ताहि दुआरे हम प्रणाम कए कऽ कहै छी सब्सक्राइब तऽ अनिवार्यमे कए देबै। अहिना करै छै सैटा। नहि कानै गे, कथी लए कानै छी? जखनी आंगना में नहि रहै छै तखनी दोहे जाबर उठा कहू तऽ समझी हमरा सामने में केहन केहन नीक नीक भेलै ना मार खेली दुनू बेटी हमरा मिल के मारलक एहन कहले ना हम मरि जेबै एकरा हाथ खून भए जेबै। हे, हे ने तऽ। अहें समझी, हे समझी, अहें नहि मारियौ, हे यौ, हे यौ, मोरि देब। हटा। नहि मारियौ, समझी। ई गोदाम तऽ लोन बा, हे यौ। समझी, लड़ाइ नहि करू, लड़ाइ नहि करू, हे। तोरा जे पैसा पठा देलकौ, पैसा देलकौ। कहै छी, बातो बुझू ने। चप्पल आ भए गेलै ओहिने तऽ की करबै एकरा? पैसा पठा देलकौ, की केली पैसा? ओहिने भए गेलै। कहली अखनी देली जे पैसा, तब ओहि दिन बाजार गेलै ई। हमरा की कहै? बाजार गेलै सामान लाबलकै कते 100 के सामान के लिए पैसा के देलकै नहि हमरा रहे तऽ कहली भेल घर में हेतै 10 हँ, 20 हँ, 50 राखने राखने रहै छै। ई तऽ पैसा उठबऽ गेलै। हमरा की कहै समझी? अहाँ देखियौ, अहाँके ई बड़ इज्जत करै देखै छी की कहै? सब दुनू माय बेटी हमरा कहै छै, एक टा बाप, एक भाई जाइ छी तऽ एक भाई आबै छी। ई तऽ संजोग से कहै दुइये भाई छी। छोड़ दे ना काका, तू छोड़ दे ना। 30 भाई रहितियै तऽ रोज के रोज बदलैतियै हम। काका एक टा दैतियै, एक टा। खाली नहि हुआ दैतियै। नहि हुआ दैतियै हम समझी। ठीक अहाँके जेहन भीतरी नहि छै ओकरा बाद की कहब? हमरा अंगना में सब भाई छै, भीतरी के सब छै, पोता मरै छै लेकिन बुढ़बा के पैसा नहि दै छै जो दवाई करके लाबियो। की करतौ बुढ़ारी में टका से कहू तऽ समझी? टका से भेज देलकै तऽ हमरो ने कहना चाही अरे जे हँ बाप रे। पठा देलकै या 2000 लए जा ओ काम करे। तभी ल तू हमरा कहियो तभी नहि, नहि, घर वाला है ना, हमर के बेटा कहियो हमरा ना टका तू कहियो तभी चढ़ियो ना हमरा कहियो नहीं। तोरे बेटा हमर बेटा नहीं छियै। तू हमरा बेटा से हम नहि छै ओकरा बेटा हमरा से। टका छै कथी ले हमरा चाही? अपना बेटा से काम छै, ओकरा बेटा से हमरा काम नहि छै। काम नहि छै। हमर बेटा तोर पोता नहि छै। नहि छै, कोइ नहि छै हमर। कहै तऽ कोइ नहि छियै तऽ छोड़ि ने दही। फोन फोन केना रह की कहलकै छला? अरे बाप, फोने पर उठि गेलै यौ, हम देखै छियै। बच्चा के मन खराब छै तऽ कहीं बाप के लए के माय से पैसा जाके दवाई लाबि देतै कहू बच्चा तऽ के। ओहो कोनो लेकिन ई जाइ बेकार छै, करै छै, कतऽ टका। कतऽ ई दवाई पैसा ले लेतै ठीके छै, ओ पैसा भए जेतै। कहलकै कि कहिया आबै छी? कहलकै आबै छै साँझ तक मे। साँझ तक मे? कहलकै की जे देखी काम पर साइड पर आयल छी आ कहलकै कि जे बार अबिते छै 1-2 घंटा के बाद हिसाब बारी दए दै छियौ। एकरा तऽ मन होइ छै नहि नहि मारियौ यौ, कहै खून कए दियौ। कमजोर आदमी है। पानि चढ़ाउ एकरा पहिने, एक बताउ पानि चढ़ेबै? की करबै आब तऽ? पानि के कमी भए गेल छै। ओकरा पानि दियौ ने, पियैयो वाला एकरा दियौ ने। जे अखनी मन होइया रहू ने यौ, आब की करबै ओहि खातिर औगता जेबै ताहिसँ हेतै? दिमाग खराब। अहाँके भर एको दिन थमतै? एको बेर जे हुसि गेलै कहीं तऽ तोड़ि देतै ओ गतर की रहतै? एहिसँ बरू खत्मे भए जेतै से। ओहो ये जे कहै छी जे कहुना झमझटे पार टोलो पर रहै छी। झमझटे पार। हटाउ ने समझी अहाँ। अहाँ लड़ाइ नहि करू समझी, हम कॉल जोड़ै छी। मरि ना, जाउ। अखनी हे, रहू ने। हटाउ ने, हटाउ ने। जियो ले हम खा आयल छियै तोरे हाथ कहियो मरै स्विच ऑफ करै छै केहन नटी जियो ले हम नहि आयल छियै। स्विच ऑफ तोरे हाथ अबरी मरबै हम। अकर बैटरी के घिचऽ पड़तै तब स्विच ऑफ हेतै। हम जियो ले खा आयल छियै, तोरे और के तीनू गोरा हाथ हम मोड़ै ले आयल छियै एठना, हम जियो ले आयल छियै। केहन केहन बात बाजै छै बता। बैठल छलै ने मार ना। देखलियै ने तऽ की कहै छै? अहाँ घर में जाइयो। है ना? काका भगला दू दुआरि पर। हे यौ समझी, अहाँ चलू, अहाँ छोड़ि दियौ। नहि, हम रहू ने यौ, की कहै छै मरबै तोरे हाथ कहू तऽ मरद पुरुष वही ले छियै। बैठल छियै, मोड़ैये ले बैठल छियै हम मोड़ैये। एको रति कहै छी लगाम छै ओकरा जे केना नहि के कहबै? रहतै, मोड़बै तऽ लगाम रहि के की करबै? की करबै लगाम रहि तू के? बुझै छी हैं? उ समधि रहे हेहर रे जो हेहरे छै। ओकरो से चारि गुना हेहरी छै। तू ये केहन प्रतिष्ठा दस लागल छै? गुना हेहरी छै ई, कम पर चट्टा छै ई। हम तऽ कहै छी सुनि कऽ कर लगै छल, हम कहलियै आब टोल पर लोग एतै तब समझी। हाँ? समधि के तू कभी समधि के भैया छियै हम अपने एकरा तू कहू। बच्चा कभी कोन समधि के भाय छै? इएह पर चट्टा समधि के कभी भाय। तू। समधि नहि देखियौ सकै छै। मजाक से समझी समझी ने छियै जे इएह कहतै समझी जे के सही छै। ने लेबै यौ। बुझलियै चारि 10 दिन साल नहि से 1 महीना मुँह रहतै फेर घुरि के नाम नहि लेतै ई। चुपचाप रहतौ मुँह एहि बंद खातिर केना एना हर बार एक साल के काका, छोड़ि दे ने, जो बाबू काका के पास। हे तू बर्दाश्त करै छी केना के एकरा तर में हम से केना के पूछै करै छै कि सीता के नहीं बुझै छै, धोकरा के मारि धोकरे बुझै छै, और क्या बुझै? केहन तोहर कह तऽ कते बड़का घर के बेटी हैं आ तब तू आबि कऽ एहिठिना तोड़ै छी रोटी केना करबही कह तऽ हेतौ तोरा बुते रहल? दूध तऽ सिरेज के अपने लेलक कपार की में करतौ नो। तऽ कहि ने सबके घर लागि से गेलै। तऽ बुझि गेलियै ओहि चीज के छोड़ि ने दियौ। आइ चीज के पकड़ ना रहू। एकरा नहि पकड़बै तऽ फेर दुनू के चटनी। फेर भेल संग्राम भेल करै। तो हमरा सने मुँह लगा मरबै तऽ मरबै, मरिया नहि संग्राम देबै हेतै। तोरे खातिर। हमहूँ मरि जेबै तऽ मरि जाउ, छोड़बौ नहि। तोरा नहि छोड़बौ हम। संग्राम भए रहल बुढ़वा छै कपार। ओहि लाट पर तोरो लए कऽ चलि जेबौ, छोड़बौ नहि ओहि लाट पर। हे यौ, ई बहुत सही मन अखन तऽ एते बुढ़ारी मे। आ जवान में ई केना करे धात अहाँके हम से पूछै छी ई जे छै से वएह बात एक घंटा से पहिले से अहाँ जे एलियै अहाँके देखलहुँ हमरा नहि ई चिन्हलो नहि छलै देखलहुँ नहि हमहूँ केहन बुढ़ लेल जे बीच में घुसि गेलियै घसै छै ओतबे बात केहन परचटा छै एक भैंस जाइ छै तऽ एक भैं आबै छै एक भैंस जाइ छै तऽ एक भैं आबै छै से बात नहि ओ तऽ आखिर समधिन छियै तऽ कहलकै तऽ छै ओ मजाक से कहै छै। मजाके से कहै छै लेकिन आबो चिन्ह लेकिन समधियो के तऽ ओ बात- समधि एको बेर ओकरा मुँह से ई कलबे नहि करैया समधि एहने के समधि कहबै समधि के रह देना छै विचार भाव छै एहने समधि कहै छै ना हम छोटका छियै ने ओकर भाय छियै तऽ छोटका हम रह जेटका रह ओकर कुले खानदाने ओहने ओ ओए ओकर बेटो आर के ओहने हेतै तऽ तब सब कते ओहने लगल रहबी चुप तऽ? चल चल सब ओ तऽ संजोग से हमरा आरके 25 30 भाय नहि भेलियै ने तऽ एको तऽ दिन साल खाली साल लगा दे दुआर पर बेटी दुआर लड़ा झगड़ा नहि करऽ हाँ नहीं कर आब देखो छोड़ो जेतै साँझ में ओहो जे रुपया पैसा कमबै वाला छियै ओहो जे साँझ में एतै ओहो जे ई चीज देखतै और ओकर एक तऽ कहि के गेल छौ ने सबके समझा के गेल छै कि नहि गेल छै हाँ समझी सबके समझा आ तैयो कहाँ समझै अहाँके बहु सब वएह टा नहि यौ हम ओहो छियै नहि कम से कम आबो चिन्हलकै आबो एक रति लरम से आब समझा के गेल छै ओ फेर ओकर दिमाग हांग हेतै बिहान भोरे ने बराबर बिस्तर पड़ि जेतै ई तऽ हम छलियै जे अहाँ ओकर जान बचि गेल तऽ अहाँ तऽ तोड़ि दै तहन छियै। से जे हमर की ने की हो चलू अपना के घरे पर चलू वही ठाँ दलाने में बैठ लड़ाई नहीं करिए हाँ, नहीं करबी। बड़ी खतूर नीचे हटले रह बचले रह ठीक हम है। समझी के समझाबी छु हेतै जो बुझली ना हेतै। नो कभी धमकियो नहीं कड़ा तो नहीं नहीं तुरंत, बुझै छियै। कभी कनी जे ए हमर बाप पर चचा छै यार आज तऽ की होय तन तखन की मन कुत्ता के के तोर बाप तऽ आँय? परचटे यार हँ तोर बाप कथी रहो हमर बाप गधा? तोरे न छै गधा कहियो छलौ? जिंदगियो मे न आबै छै हमर बाप भए तऽ मुँह पर परचा चटा। परचटा नहि तोहर बाप परचटो से परचटा तोहर बाप? महंगा कलर बा हमर बाप जुमै छौ अखनी हमरे बाप के दरहा पैसा खाना जे चाटे छै सब पर आदमी बुझली ना ना। हमरा से मुंह न लगल ओतने ठीक टका कर देलकौ देबो अखनी कते तोरा मे लागि गेलौ ओते हमरे मे। सलवार मे रहै छी ओही मे अखन हमर बाप पाँच दूर जगह बेच देलक तोरा खरीद लेबो बुझली तही दुआरे ओकरा न छ मुंह से बैठ कर जिंदगी भरि बाबा जिंदगी ठीक कर देबो बाबा धरि बाप ओहिना एतऽ चाटतो ना के सुरैर सुरैर के चाटे लागै छै परचा। क्षमता राखने छै क्षमता तब चाटे छै क्षमता कि खाइए ला न भेटै छौ अपना तऽ खाइ लए छी लोक के जन्म छौ। जाइ छै हमरो बाप मे नहि हमहूँ हम गेलियै जाइ छियै कहियो। जन्म तैयो तोहर बाप आज हमरे दुआरि पर खाइ लए चाटै लए गाल गालि से कहतै हमर भाय तोरे ने होइ छै खलड़ झोली उड़ल छै एते खाइ लए ना ओगड़ै लए एते बात कहनी सुनि सुनि रहतै हमर भाय बाप एते चूड़ा पर करने तऽ मारि खेतै कहियो जिंदगीमे लाज हेतियै तऽ घुरि कऽ नहि आबियै तू आ से तऽ लाजे नहि होइ छौ दौड़ दौड़ आबै छौ देखिए हमर बाप या काका केना के नहि आबै छै छै ये लाजे ने छौ तऽ एतौ ने लाज लाज के रहै बाते छै नहि। तोहर के ई मुँह छौ ना ओकरा मौसरे खाली बोला हँ। खाइए लए ने भेटै छौ दौड़ दौड़ एतौ ने हमरा दुआरि पर मानऽ पड़त लेकिन समझी अहाँके घर परिवारमे केना अहाँ बर्दाश्त करै छियै आ केना कऽ रहै छियै ई 4 दिन हमरा गनि कऽ नहि भेलैए आ 4 दिनमे हम देखलहुँ 4 बेर उठा पटक एकटा गप बुझै छियै हमर फुलचोभी जे छै बड़ी भला आदमी छै जेहन कऽ राखबै गाइए छियै यौ से हम बुझना छियै ने से आइसँ कुछ दिन पहिलेके बात कहै छी झगड़ा नहि होयवला झगड़ा भेलै आ सब खेल करे अहीँके भतीजी की करबै आब ओकरा धिये पुते समझा अहीँके भतीजी आब एक दुनू हाथ रोटी पकै छै कि एके हाथ नहि जाबे दुनू हाथ नहि हेतै सौ ताबे सौ रोटी से पकतै। पुतोह पुतोह तऽ? छियै एकरा दिस सहिए लेतै तऽ की हेतै सएह अखनी कहलियै जे हम बुढ़िया किछो कहलियै से कथी द्वारा कहलियै से तऽ नहि बुझलियै हम बुझि गेलहुँ ठीके कहलियै अहाँ रोटी दुनू हाथ आर पकै छै आ छियै कुछो छियै तऽ कनिया पुतरा धिया पुता होइ छै नहि बुझै छियै हमर अहाँके बात लेकिन आब की कहब समझी अहूँके बात घरवाली लेकिन हमरा बुझाइए नहि ठीक आ हमरा एकटा बात बुझै छियै से बात पहिने एना नहि रहै यौ अहाँ जे जे बात कहै छियै जे अहाँ केना रहलियै ओ केना रहलै पहिने एना नहि रहै सौंसे टोलके लोक सराहने रहै जे एहन पुतोह एहन अखनियो जब तक बूढ़ो भए गेलै तबो तक जे एहन मैया काकी एहन नहि छै हम की लेकिन कहब अहाँके हम जहियासँ अहाँके भतीजी आयल तहियासँ कोन भाँज भए गेल छै एकरामे गलती गलती तऽ हम गलती केलियै। हमरा भतीजी गलती हम बुझै हम अखनी मुंह पर से देखलियै गप हम नहि कहै हमरा कहै छै लबर सटका हमरो रहल नहि गेलै कहलियै लबर सटकी चिन्ह अहूँ जे छै ने तऽ चिन्ह तऽ नहि रहै केना कहाँ ओकरा तर में बर्दाश्त करै छियै हमरा तऽ से से गप लगै- नहि छै। हमरो आरके जनी जाइत ये समझी नहि तऽ से गप अहाँके भैया कहलक दसन समझी कहतै ने जे हरो बहु तोरे बहुरिया कारण हम समझी और ओगरन छी बेटी लए ओगरन छी अहाँ केना के बसल छी अपना अथी के तर में से कहू तऽ पहिले। अरे तोरी के ऊ तऽ सब दिन से ओहिना करैत एलियै, निको मे हँ उठना ब्लड प्रेशर हाई भए गेलै। तऽ जब दियाद छी ओ भाय छी, एकटा ओकरा नहि राख सकै छी, अहाँ घरवाली नहि राख सकैया। राखै वाला बात नहि छै यौ, अहाँ भनसिया के जखनी हम कते लोग संपत्तियो लोभा राखै हम तऽ आटे कए के गेलियै, हिम्मत हमर नहि काम करे जे डेढ़िया। ओ तऽ बचि गेलियै अहाँ, ओ तऽ बीचमे हम चलि गेलहुँ ने। हँ। न तऽ एकै लथारमे हम पार। हम तऽ सोचै छलियै अहीं के ने तोड़ि के खसा। नहि, एकै लथारमे अहाँ पार। लेकिन हे की कहब समधी, हँ। कमी कमजोरी अहाँके आब तऽ अहाँके जमा नहि यऽ एहिठिना। नहि। ओहो कहलकै जे गाड़ी पकड़े वाला छै, आ हम तऽ की करबै, कहि के गेल छै बाबू एगो लड़ाइ नहि हुअ दियै, तऽ आब ओकरा मारबै, पुतोहके मारबै के थापड़ छजतै? नहि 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 नहि, कथी ले मारबै? अपने के एक थापड़ मारि दै छियै। हँ। तू ही चुपचाप भए गेल। बूढ़ छै ओ सबके एक रति मती भरल। लेकिन अहाँ से गप कहै छै जे बूढ़ छै, ओकरा एक थप्पड़ किया मारलियै यौ? वएह हमहूँ कहै से छियै। नहि कहै छियै अहाँ, मती अहाँ भरल अपने के एक थप्पड़ मारि कऽ हटि लेलियै, वएह बहुत बड़का हम बुझै छी। आ जब ओकरा हटि लेलियै तऽ और ई चढ़ि जेतै ऊपर से। नहि चढ़लै, ताहि देखलियै दुआरे ने। बुझै वाला काम ओ नहि छियै। हम कनि लेट्रिन कए बेटा आबै छै, बारी- जाउ ने टॉयलेट मे, अपना छै ने टॉयलेट। नहि होइ छै ओहिमे, हवा बिहाड़ि खाय वाला आदमी बाहर मे सब ने लेट्रिन करै छै। वएह समस्या छै। अहाँ आरके तऽ धन कमा लेलियै, लेकिन टॉयलेट नहि बनबा सकलियै। नहि बन नहि अथियो नहि धारबो दुनिया नहि करै कतऽ से छै। कतऽ गेलै, लेकिन अहाँ कते पछाड़ी छी। धारबो नहि करै छै। हँ, की कहब, टॉयलेट धारे नहि अहाँके। नहि तऽ टॉयलेट गोसाई घर छी। चैत चैटा धार छै एकदम बमफार, छाहरि मे फिरबै तऽ छाहरि मे, ठंडा मे जेबै ठंडा, रौद मे जेबै रौद मे। तब एते बीमारी जे ये फरै छै, इएह मच्छर कारण छै। एक ठिन बीमारी मच्छर फरैये के काटत, कारण इएह। एक ठिन नहियो काटत, एक ठिन शीतल। हमरा के से आदमी छै। आ तहिना अहू कता ये, हम डोल टाल साहब। बुझा गेलै बात, दुनू भाई गपी सब पीछे हमरा बुझा गेलै। दसना ये बिसना अहाँ आरके नहि लड़े सकै छी, हमरा आरके तऽ भोर के बहुत मॉर्निंग वॉक मे जाइ छी यौ। जा जा जा, टॉयलेट क्या कहियो। भनसिया अहाँके लेकिन नहि नीक भेल, दोसर बदलू कोनो उठना। अहाँ बेचा आनलियै से बदलना छै अहाँ से। हमर तैयो अखन समधी चले वाला ये, साफे बात किया ने कहब। धिया-पुता के- एना मुँह लगल जवाब, धिया-पुता के बियाह शादी अखनियो के- मुँह लगल जे कहबै जवाब। नहि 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 नहि, मुँह लगल तऽ नहिये देत हैत, हाथ लगल देत हैत। झाड़ा फिर हमर गप सुनि ले ने, ओ की कहै छै जे धिया पुता के गोटा के बियाह केलियै है? अखनी नहि भेलै है करे वाला। शायद शायद अहाँके जमाया जे हैत, हँ। बेटी के बियाह करबै, ओहो बसत ओतऽ कि एतै बसत? आ बेटा के जे आ से बियाह तऽ करबै, खानदानियो आ होइ बेटा के जे बियाह करबै तऽ बेटो भरि से हमरा ससुरारे मे झाड़ा रहत। लागि गेल, हमरा झाड़ा लागि बेटो भरि से हँ। ससुरारे मे रहत। बेसी बजेबै हम गप देबै, कहियो नहि हारलियै। से- तऽ नहि, सुनू ने समझी, लेकिन हँ। दुनू भाई एक तऽ भए के आबे ने दिअ मानऽ हमरा। पड़त, लेकिन जेना दसना तेना पिसना। समझी? हँ। एना सुनू ने। रहू आबै। समझी, हेयो हेयो, एना सुनू। अरे तऽ एना सुनू ने। दुनू गोरा रहबै, बात नहि चलि बोलै छै जायब, समझी। धत तेरी के। एकटा गप कहू तऽ समझ मे नहि आबैया। हँ। दसन जेठ या कि अहाँ जेठ छी? दसन भैया छै। दसन भैया अहाँके जेठ या की नाम बिसना? बिसन। दसना बिसना। बिसना। दुनू के सक सेम सकल एके रंग, एकेटा बात छै जे ओ धोती कुर्ता पिन्हैया, अहाँ फुल मोछ पेंट। दाढ़ी ओकर पकल ये। आ फुल पेंट सब। फुल, अहाँ फुल पेंट सब, लेकिन सकल एके रंग। जुड़वा छै यौ। 12-14 बरस के दुनू भाई रहिए ने, की कहब, आ निकलि जाइए ने तऽ लोग कहै ई दुनू टा के छियै रे? एके रंग। दुनू बुझा पड़े एके। एके। बेरा बेरी जेतियै तऽ एके। अहें नहि चिन्हतियै जेठ छोट। अखन ये हमरा कनि अहूँ धोती तोती पिन्ह लेबै ने हँ। तऽ दू ट्रैक्टर माटि ने आँखि मे आ लगत, मोछ। लेकिन भए जायत। आ मोछ। उ तऽ हँ सहिए बात, उ कारी छै उ झाड़ा फिरकाबै छै। बात तऽ सहिए कहलियै। देखियौ खेने छी बेसी, कनि डोल लेबै साँझ, गप तऽ हेबे करतै साँझ खेना। सुनू ने जी, आ साँझ मे हँ। चलब घुरे ला अपना आरके बना आ कहलियै चौक कनिया चौराहा एहिठाम चौक चौराहा छै। चौक चौराहा मे की नहि भेटै छै? भेटै छै ओहो चीज। अरुओ पता। अरुआ पता नहि चिन्हलियै ओकरा। केचू पता नहि भेटै छै के अरुआ पता? हँ भेटै छै ओकरा। की बोझा कहबै? बोझ चलै छै हमरा एहिठिना, 10 दिन चलते ऐसे वएह। नहि तै सबमे हमरा ओ सब नहि खाइ छी, हमरा महान धनिक आदमी नहि ओ सब नहि खेत। ताहि दुआरे दोसर गोड़ा एहिठिना ओगर नहि रहै छै ने। जानवर के नहि दै छियै हमरा आरके, की कहब। बात केचू सुनू। पता तऽ हमरा के छै मूल कल हँ। तऽ कहै छी आदमी हराइ छै तते छै झड़ा फिरकाबै छै। लेकिन एगो बूटेटा देखने रहू समझी? हँ। बूटेटा रहै ओहिठिना, आ पता की करै छी? कोन पता ओकर? हँ। आ कएटा के माल बकरी नहि बुझै छै ओ। माल बकरी ओ चीज नहि खाइ छी। तऽ के खाइ छै? अहाँ अहीं सन लोग हेतै तऽ खा लेना हम हेतै। तऽ कहियो जाइ छी घुरि कऽ, जाइ पहिने छी तऽ हमरा खाइ डोल शंखा से आबऽ दिअ, जते गप हैत तते करायब, नहि तऽ अखन समस्या भए जायत। की भेल ने सुनू ने। टॉयलेट नहि जाइ छियै हम यौ, गन्हाइत रहै छै। हँ नहि, हमर तऽ साफ छै। साफ छै तैयो ओहिमे वएह काम नहि होइ छै। बात तऽ ओहो छै, गन्दा आदमी गन्दे मे बेसी रहै छै। जे हमरा एकदम महंग समय धतपत भए गेलियै रहू, कनि टॉयलेट भेनाइ जरूरी छै हमरा, की कहब। आ ओहि पार कहलकै, जे पार कहलकै। कते रौद भए गेलै आबिते आबिते कते रौद भए गेलै। धियापुता लए छी ने बुआ रे, धियापुता लए हेरो बिस्कुट नहि लेलियै। ला तऽ बड़े बिस्कुट। कोन बिस्कुट छौ? पार्ले-जी छै, चोको चोको छै, टेस्टी छै। पाइनापल ला ने, क्रीम वाला छौ ने, ला ने। एक डिब्बे दए दे। कएटा छौ डिब्बा? जेना सटि गेल छौ। नहि छै। कएटा छौ? 2 4 6 8 10टा। 10टा छौ? हँ। दए दे। आ आओर छौ किछो? छै ने बहुते। चॉकलेट तकलेट बहुत दिन पर हेरो, कहियो कमेना नहि छलियै रो, कमा कऽ जाइ छियै। चॉकलेट, चॉकलेट देबो, चॉकलेट एक डिब्बा दे। डिब्बा नहि खुला लेबै छै। ओहिमे छला ने, ओ गनि कऽ दए दे ने 25 30टा। एक कए टका दै छी चॉकलेट? 7 8 9 10। ओ बाप रे, भरि राति जगल छियै से तऽ हाफी बहाफी होइए। अहूँ लगैए तते भीड़, तते जाम, आबिते आबिते ई दशा भए गेलै, एते रोड भए गेल। 19 20 हले। 20 टका ल। कए टका भेल बौआ? तोरा 120 टका। 120 टका। बेस, बिस्कुटके कए टका भए गेल से? 100। 100। अच्छा, रौ, 115 टका से नहि हेतौ? 5 टका नहि छौ खुदरा? दए देना, आयो दए दियौ। एगो दए देबौ। फेर 100 भेलौ ने, 10 5 15। अरे बाप रे बाप, बड़ा जोरसँ झड़ा लागि गेलै। कतऽ झड़ा झड़ता फिर गेलै समय देखै छियै। बाँस के एना लोक सब छै, नहि छै, एहिठाम झड़ा फिर गेलै। देख कऽ राखि दै छियै एहिमे तुरन्ते हम झड़ा। आब मोन एक रति हुलस भेल। ककर बैग किया हो? ए बैग वाला, ककर छियै नहि छियै? छोड़ि देलकै आ चलि गेलै। एहिठाम की छै नहि छै थाहे ने लगै छै। ककरो हेतै, हम लए जाकऽ राखि दै छियै, अपन खोजतै तऽ दए देबै। तऽ करबै की हम? एहिठाम रस्ता पेड़ा पर से कोइ लए लेतै तऽ ओहो एकटा समस्ये। बेचारा केकर छियै नहि छियै, कोनो देखबो नहि करै छियै, कतऽ गेलै कोइ। हो, ककरो हेतै तऽ हम कोनो चोरी करै छियै? हो, बैग ककर छियै हो? नहि छै कोइ तऽ की करबै? आ कोइ लए जेतै, चौफाल रस्ता छै, लोग आबत जाबत करिते रहै। नहि छ हो बैगवला सब? हो हो, लए जा कऽ राखि दै छियै। हट, की करबै हम तऽ? हमरा अनकर चीजसँ कोन एहन लेनी आ देनी है। ए ए ए, चोर आदमी! ए भैया, चोर हो, चोर हो! ए, ए ए, के छै तू? आरो तू? ए, देखा, के दिने देखा ए, डकैती। मनुष्य ए, हकी दिने जानवर। देखा डकैती। ए, कोन दिन देख? कथी कोन दिन? ए, देखा, ए, देखा, हो, देखा, के हो। रखना रहे? ए, देखा, ए, देखा, हो, केना केना करै देख छौ। के रखना रहे? देखा, हो। तोरा तोरा के सिर ऊपर, ए, केना ए, रोहन, पहिने बात सुन। तोरा के सिर तोड़ देबो। चोर नहि छियै हम। हम नौ सौ कमा के लिए ए, तोरे ला, देखा, तोरे ला तोड़ दिया। की चोर बुझै नहि छी? छियै, कनी बात तू चोर रहै छी, तू बुझह ने। भला आदमी छी। ओ बा- ए, ढिठार छी। एतेक हाय देखा। के देखा कहै छी? एतेक हल्ला के लिए हो ए। तो कम से बच। ऐ ऐ युग में के कहै छै हम चोर छी? हे गो बा, कोई नहीं कहै छै, लेकिन हम ही छियै ओहे ने। तोरे बेग छियै ने? हाँ। तऽ बात बुझह ने। हाँ, कथी बुझबै? सुना ने, कहै कथी छियै। कहि दे। हम देखलियै रास्ता छै ना, नहि पकड़। कही ने। हम चोर नहि हाँ, तू छियै। कही, तू हे बड़की भगवान। बड़ी भला आदमी छी, तू कही ना। एहिठिना हम डोल डाल से एलियै हे, एतऽ एलियै हे। पेन टोटा ने सरिया के चेन होने लगे। पिल्ला, कोनो बात, कतौ नहि जैतै बेग, कतौ नहि जैतै। एते सपोर्ट से जे तू बजै छी, हँ। तू कथी छी? भला आदमी? भला आदमी। के कहलको भला आदमी छी? ए, हे देखा भगवान। देखी, तू दिन का डकैती कर छी। ए, कहै छी भला आदमी केना छियै। केना करै छै। भला कोइ आदमी छह है। न हो। के छै, के छै? उपकार चोर चुपकार के है। कहलको सामान उठबै ला? ए, हम- कथी लए उठेली? हमर गलती हमरा है। पूछि कऽ उठेलही? तोहर रहै ना, 10 हला देलियै हम, कोई नहि बजलै। ए, 5 मन सोना रहतै फेकल, तू लए लेबही? से तऽ हे, लए लेबे कभी? भला आदमी छियै। हे, सुन ने, हमरा भला आदमी। मिथिलामे हे? चोरी चपाठी नहि होइ छै, की कहबह? ए, प्लेटफार्म परक चोर। ए, पहिना तू ले करै छलियै की प्लेटफार्म कमै छी? पर। चोर जोखा लगै छी तू, ओरिजिनल डाकू छी तू। पहिने सुन हम तोरा से छाम के हाँ पहिने प्लेटफार्म पर हमर ई झंडा रहे बहुत बड़का हाँ आइ काल्हि भगवान मानलकै कमेलियै खोटेलियै काठमाण्डूमे काम हाँ। करै छी बुझलह हाँ आ एहिठाम जे एलियै ने तऽ हे एहिठाम देखलियै राखल नहियो बान्हब हम भागै वला नहीं नहि छियै तोरा तऽ ये हम पजरा घड़ी ने आइ 4 महीना से कहऽ पड़लै हम छियै छोड़ि देने छी नहि चोरी छोड़ि देने छी हे चोरी तऽ बहुत पहिने पहिले गदहा के कतबो साबुन लगेतै तू गाय बनतै देखा गाय बनतै। रह न हो ए, बाघ बाघ छओ महीना सालो भरि भूखल रहतै तू भात खेतै नहीं से तऽ मौसे खेतै रह न रह न तू चोरी पहिले से करै छली अखनी भला आदमी बनि गेली अखनी नहि भला बहुत आदमी। पहिने से भला आदमी कहिया से अस्थिर रह कहिया से भला आदमी तू 4 गोरा के जमा चारि कर। गोरा केना जमा करबै चोर छी तऽ नहि भुगतै। चोर छी तऽ नहि भुगतै। कुत्ता छै, नहि बुझै छै। ए चोर छी चोर छी तऽ नहि भुगतौ, चोर तऽ चोर छी चल तऽ ने नहि की भुगतौ। करबै तऽ ले ने तू हमरा कहाँ भुकै छी हमरा कहाँ भुकै छी कुत्ता ले ने हे कथी लेबै गलती भेलै हम तोरा उठा दुआर लेबै। पर ये हम देखा दै छी हम नहि छियै ओहन तू की आदमी, बुझै छी? नहि छी सुन। ओहन आदमी? नहि छियै जल्दी निकाल हाँ, सिटी से- लाइन दा नहि नहि जाइ छियै हम सिटी चलि लाइन नहि दा कोनो माता जाइ मुंह फुला देबो जाइ अखनी छियै हो बाप जल्दी सिटी लाइन ओना कतऽ जाइ छी ओना जाइ कोना छियै छौ घर। तोर तोहर जाना छौ तना जो ना जा ने तू अपन सामान तामान देख लह हे भगवान तोरा तऽ ये कोन हम लोग आइए छियै? तोरा कोन बांस के दहा बनै छलै से हम देखा दै छियै चोर छियै जे बचपने से चोरी केलकै ई फुलचोभी लऽ लेने रहियै ओकरा बहुत पसन्द के चीज छियै ई। ई छेबे केल छै जे बचपन से चोरी केलकै ओ आइ भला आदमी भए गेलै आँय देखै छी मोबाइलो एकटा लेने रहियै ओहो छेबे केल छै चॉकलेट कएटा रहै 1 2 3 4 लगभग छेबे केल छै इहो लेने छियै अपना फुलचोभी लऽ कहने रहै नाना आबै लए छेबे केल छै नहि चोरेलकै भरिसँ चोरी करितियै तऽ आइ तऽ ओकरा हम तस्वीर घींच लेतियै चल जल्दी चल जान छोड़तियै ले जो जान छोड़ि देलियै ये केहन केहन लोग छै अरिया पटिया में उनके हला दै छियै हौ ककर बैग छी समझी के कहबै गप हम नहि छियै बिसरै वाला अपना एहिठिना जे छै ने बड़ हे बात समझी छै। यौ ओ जे छै ओकरा लए 5 मन धान ओकरा लए 5 मन धान खाय पिए के तकलीफ नहि छै नहीं नहीं कोनो सही चीज बात नहि। सही बात गप वरेला सरल तऽ की भेल अब चिया चाह कहै छियै की भेल तऽ कथी लए अपसियाँ छै यौ हे तेरी के अखने तोरा लेटरिन करे गेलियै तही में अहाँ अपसियाँ भए से बात नहि छै यौ तोरा पड़ले ने तै बात बात तऽ एकदम छै से आब की कहब तोरा काम नहि भेटै छौ जब भी कोनो गप प्राइवेट करबै ठंडा में बैस बैठल सकै छै छियै, बैस दुआर सकै पर छियै, कखनो अपने लोग बैठू। खाली होइ छै सब अपने लोग छै 4 गोड़ा 10 गोड़ा बैठले रही मारि मारलक अहाँके कहलू जे यौ अहाँ अपना टॉयलेट में जत गेलियै लग खेत में धान रोपना छै अकेल गेलियै ओहिमे धान कम छै से बात नहि कहै छी यौ तऽ मारत ना अहाँके तऽ तऽ धान मे गेलियै हम धरा फिरै लए आइ काल्हि घास लम्हर भए जाइ छै घास काटै छै लोग अहाँ तऽ किन की करै छी तोड़ि देलक कथी केलियै से देलक कोनो चोरी बाँस में गेलियै ने यौ बाँस मे तऽ गेलियै घुमि कऽ चलि गेलियै तऽ चलि एलियै तऽ प्याला में के सड़ा तड़ा रे बाड़ला कहलू की की रास्ता मे आबै छलियै ने हाँ समझी भीतरे भीतर जे मारि खेने छी ने बाप जनम माइयो बाप नहि मारने छलियै अहाँके देह में हमरा रहैत में के भिड़लै यौ एकटा छौड़ा अहाँ हमर नाम नहि कहलियै महान जवान बाप रे बाप जबरदस्त तोड़ तऽ ये हम तोड़ देतियै तोड़ तोड़ देतियै बाबू अहाँके तऽ ओ बाते ने करना गो गोर लगै छी ठीके रह अखने आबिते छी यह छोड़ दे रे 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 यह छियै हमरा से पहिले यह छियै सुन तू बात नहीं हमरा से पहिले तू सिपाही अरे ई तोरा ए, सुन ना सुन वएह ए, छियै यौ। ए, देखी के लड़ ना बात बुझ रहा है अरे तू सिफारिश ला के सिफारिश ए, बात बुझ हर केहन आदमी छै मत रे मर मर गेल मर बात नहीं ना तू चिन्है छी बात नहीं चिन्ह बात तू नहीं चिन्है छी हम जते चिन्हबै तू नहीं चिन्हबी बाहर साहब के दलाल कर लगी अरे तोरी के तो बोल भाग दियो अरे भाग दियो तू ओकरा चिन्है बाहर साहब छी के दलाल कर छी बाहर से अरे एकरा से हम बलो रे साहब, मारि देलकै तोरी के नहि तहन खत्म कयल ये गेल हमरा से पहिले चलि हम तोरा कहेलक क ख ग घ पढ़ अरे ना छियै के ई से चिन्है जी चोर छियै तोरी के चोर नहि छियै चोर छियै चोर चोर नहि नहि छियै छियै चोर कोइ नहि छियै अरे तोरी के तोरा अरे 8 दिन से छै ई रे 8 दिन से छै कते घर में चोरी अरे करे से अरे बात बुझै तब नहि पहिने पैदासी चोर छियै ई जनमलै तहिये से प्लेटफार्म पर चोरी करै छै ऐसे बुझलही? बेसी मारि मारनो रहै बान्ह की इएह रहै यह छियै यौ के छियै नहि छियै बमासुर खून ए, अस्थिर हो अस्थिर हो अस्थिर अस्थिर हमरा अरे! देखी, खून गरम भए अरे गेलै सुन न ई छियै के हे यौ ई के कोन छियै छियै चोर छियै एकरा बाप के हमरा देखाउ ने अखन। बाप रे के बाप नहि चिन्है छै हमरा यौ? ई चोर छियै, डाकू छियै ई। रहने रे, मर जेतै रे। हमरा मन करे मार। हाफ सिलेंडर के आदमी छै, मर जेतै। मर जेतै, मर जेतै, सुखाय एकरा लेबै। बाप के घर पर लए चलू। जेल मे बाप के घर पर की करत बाबू जेबै? आगे जेल एकरा मे बाप से भेंट करेबै, हमरा लए ए यौ, चलू। अहाँ बुझै छियै? भैया, हे, जेल काटबै बाबू हम। एकरा बाप के घर में की करत जेबै? यौ बैठल छै समझिए, कतऽ? 4 महीना से अहाँके खेलू। ई सब बड 6 महीना हम जेल मे खेबै। ए, ना, ना, जेल मे खेबै, एकरा एने बाप सुन, से पहिने भेंट एने सुन। करबै। क्या ए, तोरी के तऽ बड़ा एकदम के नहि चिन्है छै हमरा रामचंद्र के समझै छियै हम। एके संग अगर बाप ले जेबै, हँ। अकर बाप यहाँ छियै। एकर अहाँके बात छी- बेटा छियै। अहाँके तखन तक हमर बात कोई बुझे तब ना। यौ समधी, मारि मारलक ई। के छियै ई बाबू? कमती में सकलो ले देखै ए, छियै। तहन ने बुझै छी। मिलानी जोलानी छै दुनू भाई के। तेरी माय के ससुर नमस्कार। छै, जते दिना कहाँ कहने रहे बुढ़बो, कहाँ कहलकै हमरा छै एकटा और भाय। जब अहाँ भोर से कहै छियै दुनू भाई एके रंग लगै छियै, जुड़वा छियै, ई अहाँके जनमल कहाँ चिन्हलक मुँह हमरा हमरा? लगै छै। अहाँके देखने ने रहत तब जब तक ने से कहै छियै तऽ फेर हम अपना भाय दसना मे मिलै छियै कि नहि मिलै छियै? बाबू, हँ, मुँह हमरा लगै छलै बुढ़बे के मुँह जकाँ। हे बा बुढ़वा की कहै छै, मारो न ले न। ना आब मारतै। केना के मारबै बाबू, केना के मारबै? गोड़ लगने रे। आब केना के मारबै? आब गोड़ लगने। आब की गोड़ लगने पड़तै? मुँह लगै छलै हमरा आँखि, लेकिन कनिया हमरा कनिया डेढ़िया बुझि पड़ल। हम कहलियै ओ आदमी भइए ए, नहि। प्यार पड़ि के माफी मांग ले, प्यार पड़ि के माफी। माफ कए दिअ, हम माफ नहि करे वाला जानब। समझी, अहाँ एहन कुपातर बेटा जन्मे नहि छै। सब एक पे एक अहाँके मौगी प्यार ये। पकड़ ना, प्यार ई पकड़। ये। हमरा हम जाइ छी। अना सुनू ने। नहि। फेर होशिये से की करतै? दया लिअ, हमरा सजा दिअ मार। नहि, हम तो हम अपना जान के नहि कहू, कहब। हमर धिये पुते छै, आब रहल जेतै। वएह गप कोनो छै। चिन्हा परिचय रहे हमरा। ए, अना सुन राम खेलन, वो फोटो पछलबे लए के चलते बापे हेतु। अना सुनि के गामा पसीना लहा लोट भए सुनि ने गेल। कछु। मारै मे, मारै मे। नहि, भरि राति जगल छियै, गाड़ी लेट से एलै, राज बिराज उड़ल या कोनो गाड़ी ककरो छोड़ा सब दिया पठा देना चाही ना, तऽ अबितियै ना। फोन नहि करेला तऽ गाड़ी पठा देतियो। फोन स्विच ऑफ छौ घर में रहे, ओतऽ से हले कए देबौ। ए, तऽ हमर हमरा ई छै ने तऽ मोबाइल। गलती हमरा अपने छै। ओहि दिना लड़ाइ करै छलै, फोन पर बात होइ छलै, हमहूँ कहलियै देख एक टपकी देख, नहि देखने छियै, बियाह शादीमे नहि आयल ओहि दिना। अगर यहाँ के देखने छियै- कहना ना चाहिए, हमें तोहर ससुर छियै, तू हमर जमाय सोहो दुनू नहि गोलम कहब। मे से चिन्हा पड़ि चिन्हबै चल। ओकरा तब ने। अखनी बड मारलियै बाबू। उ तऽ अतऽ गेल जगह पर तब ने चिन्हा पड़ि अपना चल। लाइफ में ककरो ने मारलियै। एकरा तू देखी। हमहूँ अपना लाइफ में नहि अहाँ कहने सुनी रहियै, ने, हम सुनी ने सुना कचू। बौआ के चाहत। दसना तोहर ससुर छौ ने? हँ। ओकरे भाय छै बिसना। दाद मुल्क के बिसना। ए? बियाहो में नहि गेलो, ई रहे काठमांडू में। काठमांडू तऽ हमहूँ 3 महीना से छी, तऽ कहाँ कहियो भेट? 3 महीना से घरे में छै तऽ तोरा भेटतौ कतऽ? हम की कहै छी समझी? 10 दिन से हिठ ना रहे। दस दिन से खेनहरबा चाह, चुप जा। चोट लागल। खेनहरबा केना के छियै? बाबू, हम कोट ना ई दर्द कहलहुँ। करैया। हाँ। कोट ना दर्द करैया। अखन कतौ ने कहीं समझी सब ससुर जमा के तऽ नहि मारै छै। चिन्हत तब ने से अनचिन्हार। कहियौ ने लोग कहियौ। वएह गप कहै ए छी। हमरो कहना रहितियै कोई तब से ना। भेलै की? पाँच कथी सए खातिर रुपया। लड़ाइ भेल? हमे दोकान पर सामान लेलियै। डाक डारिया कतौ। हाँ, रुकू। डर से होश उड़ि गेलियै। झाड़ा ले गेल, कहलियै कतऽ बैग राखबै, ठामे बैग राखलियै, चलि गेलियै हम झाड़ा झपटा फिरै लए। हाँ। आ झाड़ा फिर के आबै छै, एकरा देखै छै एकदम बैग लेना कन्हा पर आ पछिमा तऽ सोच भए गेल, आब ले केना हम ले करबै? लिअ, तऽ ओकरो गलती तऽ नहि छै। अहूँ हल्ला सुनना हवे समधी? सुनलियै तऽ कहै छै ने, धान बड़ी ककरो जोर खाइ से जेतै। 4 बेर हल्ला केलियै हौ, ककर बैग छियै, ककर हमरा बैग कोनो छियै? पुरना दुश्मनी छलै। ना ना, सुनू, कहै छी आब बात भए गेलै कि ओकरो गलती तऽ नहि छै। नहि छै। आ अहाँ जे बैग उठेलियै की कहतै? कुछो नहि सुनू ने। कहतै, मारलियै हम केना ई कहबै? हमरा गाम में पैर करे छै, मारि लेलकै, करू तेल्ला गेलहुँ से लए। नहि, यहाँ गाम में है सुनू ने हमरा कहै छी, गाम में अहूँके गलती नहि, अहाँ हल्ला केलियै ककर बैग छी। हँ, केलियै। अहूँ यदि चोर रहितियै तऽ हल्ला करबे ने नहि करितियै। करितियै बाबू। अहूँ यदि चिन्हतियै, एकोटा सामान हम ओहि चिन्हतियै। मामला- अहूँ यदि चिन्हतियै, चाहे अहें ओकरा चिन्हतियै, कहि दैतियै अहाँके ससुर हेब हम, हाँ। हमर नाम बिसना छी, दसना के भाय छी, हाँ। हम रामचंद्र एहिठिना आयल छियै, आयल छियै, तऽ आइ समझी दशा नहि हेतियै। पूछै के मौका देलकै तब देख। बाबू हे, हमरा कनियो बुझल नहि करबै हम की? यहाँ पर हाथ नहि नाहक उठा कमाइ अहाँके खा हँसी लेलियै। लगैया समझी? से बात अहाँके हँसी दुनू गोड़ा के लगैया? गपे सुनि कऽ हमरा हँसी आंगना के मारि लागि गेलै तऽ। हे, ठीके बात छै, मारलियै ने। कहै छौ तऽ लाइफ में ककरो न ओते मारने ले जो अंगना जो भेट भूसा चमेटा से देह फुला देलियै हम जानती तऽ केना घरो के बात कहिए दिए कनिए हाय अहाँ तऽ खतम आदमी आबिते आबिते कोनो बात व्यवस्था नहि छै। नहि सएह कहल मारि जे देखै छी खाना घाम गेल छै कते देखै छी चारि से बेर पर घाम घामा घमैत छियै हँ। आ घर के बात कहै लए अहाँके हुसल आब रहै। हे, ले ले फूल चौबी के नहि कहबै नहि कहबै कथी के हम बुढ़ नहि छियै तोरा अंदाज मे से कोनो हम जानि तू सोच जे तोरा बाप से बुझियो बेसी जेतै ने। बुझै छियै तऽ काठमांडू ठोके मे छियै रहै ओकर। छियै सलटि लेतै सलटि लाउ तऽ आब धिये पुते हम ने जाइ छियै अहाँ गाड़ी में धिये पुते ने छी, यऽ तऽ हम एक झापड़ यऽ नहि कि एक झापड़ नहि। आब अहूँ भेलै मारने की? हेबै ने नहि टाइम देलकै सुनू ने। कतऽ उ तऽ गुण भेलै हम अपन प्रतिष्ठा ए। बचा लेलहुँ नहियो चिन्ह के। आंगना- बचि गेलियै। नहि तऽ जमा के कोइ मारलक ए यौ अंगना में झटका तऽ नहि लगल हे भगवान के कहियो बड़ी टा के जे बचि गेलियै अपन प्रतिष्ठा लए कऽ। देखलियै अहाँके अंगना में झटका नहि लगल से झटका बाहर में लागि गेल की करबै? देखलियै करबै की लोग पर जे ईटा फेकबै ने हँ अपना पर पत्थर गिर आ हम कहू तऽ ककरो पर फेकने छियै से तऽ नहि फेकना छै कनि मनि आंगना में फेकलियै किएक तऽ हम आंगना से जे बहरेलियै कान हमर बड़ छै। तखनियो से अहाँ अपना भतीजी के की कहलियै हँ। देखियौ छोड़ै के नहि हँ से कहलियै ओकरा दै गे हूँ छोड़ि दे हूँ एको बेर तू नहि मुँह लगल ओकरा जवाब से नहि कहलियै देखी, देखी, छोड़ै के नहि छै अहाँके सुन देखी, देखी। हँ छोड़ै के नहि छै से एकरा कहलियै तऽ ताहि दुआरे छोड़ै के नहि छै हँ। तऽ अहाँ कतहु पकड़ा गेलियै हँ। चिन्हर रहतै गलती ओहूठाम हमरे छै यौ ओहूठाम? हमर भाग नहि साथ दऽ रहल छै तऽ करबै कि नहा कऽ मारि अहाँ खेबै हम तऽ कनियो कहितियै जे हम अहाँके समधिन है समधि हैब अहाँ हमर समधिन हेबै तऽ बहुत ओहूठाम हम बचि जैतियै तब ने अहाँके कहल लबर चट्टा पर चट्टा हमरा हमर भैया की कहै छलै समधिन छौ हमरा पर जे मुस्कान दैत रहै छौ हमरा तऽ जाबऽ पहिने मुँहे झाँपै छलौ आ बीचमे जे मुँह खोललकै ने ता भैया तू चलि एलही मुस्कान हमहूँ ओही पाछू लभे कहलियै हम किया ने गेलियै ईसा बिसा कऽ हमरे पड़ि जायत हमर नहि रह सकब समझी ओ हमर भाइये छै रहू ने 10 दिन आब जमा आयल ने कुछो मंगाओ खाइ लए ओ एते दिन से की खेलियै अहाँ आब खिएबै आब जे खेबै ने ठीक कहलियै महिमा काठमांडू से पैसा ये ले कमा के। पैसा कमा के आब जे खेबै ने से जिंदगी में नाम नहीं लेबै आबे के चलू आ की खेबै आ नहि बौआ खेबै के देखबै खा बोखार लगल रहै। बोखार सुते न जे कनिया सुते आदमी तैयो बेर उठते मुँह तते देख लेबै। कानै छै ने मुँह देख लेबै से हम देखा चलू ने। चलू चलू अंगने भेलै। गेलै उ। हाँ, अहाँके गेलै। जमा गेल गेल रे हाँ हाँ गेलै ओकरा धिया पुता के दिए दियौ ले जाओ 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 देखी कहै छी कोनो बेजा मन घुरा लेना छै माय पाया ककरा पर कहै छै सुरता रे बहु पे बेसी सुरता एलै से टोकबो टा केलकै आ ताकबो ने केलकै जे हँ तऽ माय बैठल छै तऽ मुँहो दिस ताकै छियै केहन छै नहि छै कहै छै कि बेटी आना छै तऽ पुतोहु हमरा कतऽ हेतै गेलै कल पर एको बेर उनटियो के ने ताकलक जे देखै छियै माइयो छै कि एलै तऽ बहुके खोज केलकै बहुके देलकै बैग राखि एलै घरमे हमरा के पूछैए हमरा के ढकार करैए एक तऽ कहियो जाइ नहि छलै बाहर आर कहियो नहि जाइ छलै कमबै खटबै लए आ एबरी गेलै से कथी ले एको दाइ कहतै जे हँ गे माय मायके गोर। हमरा नहि लग गोर तोर की भेलो जो मने मायके लगियो गोर कथी लए मन माय छियौ? फसेना छी गे आँय? हाँ? कोन कथी लए माय मन छियौ? फसेना छी पिठार पर माय छियौ कोइ नहि छियौ की भेलो तोरा माय अते चीज खाइ छी पियै छी दिगर दुनिया घुरै छी काठमांडू नेपाल इंडिया से पचलो आ 10,000 टका हमरा देली तऽ तोरा नहि पचलो ने हैं 10,000 टका हम खा लेलियै या ले ने छेबे लेकिन केलौ की ले ने। बोलै छी माय तोहर तोहर बात नहि हमरा सेट करै छौ बुझली अरे ना अरे अपन पैसा ले पैसा के दिन है जो करा के लियो 10,000 टका लेकिन ले ने। तोरा सामग्री पैसा मांगलियो माय इएह 10,000 बिक भए गेल ले ले पकड़ पैसा ले पकड़ के केना के बिक भए गेल हम कुछो कहलियो तोरा के आ, ले ना, एना ले ना। बाजै छै गे ले ना अपन पैसा कतौ से एलिए गोर लगे ले गेलियो आशीर्वाद देबही कहियो बाहर आहार नहि खटल रहिए एलिए नीके ढंग से कमा के एलिए जेना तेना भगवान के दया से बेटा के कहियो पुछली गे अखनी फर्स्टे फर्स्टे एलियो कमा के पुछली बुआ रे केना रहै छली की खाइ छली केहन काम करै छली तऽ अपने बीरतनमा कह लगली सब दिन फोन करिते रहै छौ गप सप करिते रहियो तोरा हम कहियो कुछो कहलियो कहियो ने फोन केलियै हमरा देलको फोन कहियो ने वही 10,000 खातिर हमरा कोन कोन करम ने केलको ये ई पैसा के फेंकै छी मैं पैसा लक्ष्मी छियै गे पैसा खातिर रहने बने बौआ चलिए पाँच पाँच तला सीढ़ी पर चढ़ै चलिए अन्ना के पेंट करे चलिए गे आँय ओहिना छै पैसा जनमेलको पोसलको पाललको वएह एतेटा के केलको वएह पठेलको हम बाप के छी? बाप कमबै छलै ने तऽ नहि महसूस होइ छलै पैसा दए अपना पे पड़लै ने तब बुझै छै पैसा कोन चीज छै अले राख नहि लेबो हम, हम की राख करबो? ने गे माय, तू राख जो ने ने। दिहे ओकरा रे जो हम की करबो पैसा माय ले ने पैसा ले ने जो तू। ने हम पैसा की करबै लए कऽ ले ने, राख कोन ने। तोहर माय छी माय छौ घर में जो ने दिहे ठीक है, एना कथी ले बजै छी माय लोग सुनतो की कहतै गे लोग सुन के की करतै हम छियौ माय माय तऽ उ छियौ सालका वएह पोसलको पाललको जन्मेलको हमरा लग तू की बैठे छी घर जो ने घर अरे जो। सुन न कहै छौ तू कथी लए मन पीत बिगाड़ने छी दुनिया संसार में माय जे अपन सोहदर माय छै जे कोखि से जन्म देने छै से नहि भेटतै भेटतो तोरा बहुते भेटतो माय गे बहु कोनो कमी नहि छै दुनिया संसार में हर चीज माय भेटतै भेटतो बहु तोरा कतौ नहि सोहदर माय नहि भेटतै हम तोरा कहियो गैर बात देलियो माय हम कहियो कुछो कहलियो तू ले ने पैसा ले हम ने की करबै पैसा लए कऽ रौ एलही से तऽ बहू के देलही बे घरमे के राखिए कहली जे मायके दै छियै रौ हम कथी छियै दालीदार छियै रे हम बुद्धि नहि छै हमरा कोनो चीज देती तऽ हम तोरे दुनू प्राणीके ने देतियौ हम खा लेतियौ माय, हमरो बात बुझ हमरो आत्मा जुड़ेतियै ने संतोष हेतियै ने हमर बेटा बाहर से एलै तऽ कोनो चीज हमरा हाथ के ले देलकै माय के कल जोड़े छौ तू गलती कथी भए लए कल गेल जोड़बी हम ई कल तोरा जोड़ै छियौ हमरा से तू बात नहि कर तू घर एगे हमरा मन में कोनो एहन बात नहि रहे जे हम माय के नहि दी बहू के दी आ बहू के नहि दी माय के दी हम तऽ कहलियै अंगना में सब एकदम मिलानिए छै तेहने बहू के देना तेहने माय के देना एगे तू छोटका छोटका बात के कथी माय लए के चलैत छोटका रही बात न छियै कोन भाज हम अंगना में छियै ने तोरा बौड़िया के लात तर में छियै हम ही छियै ओकर पुतोहु आ ओ हमर छियै साउस कोन भाज हम अंगना में गुजर काटै छियै ने तैटा भगवान आब एलियै ने हम तोरा जे दुख समस्या जे तकलीफ देलको सौ तू सोचे रहबी उ पुतोह पुतोहिए रहतै पुतोह जे कहतै हम साउस बनबैके से कहियो दुनियामे भेला ओ हमरा हेतै तोरा लिए हेतो हमरा लिए नहि हेतै माय आबिते छियै हर हर खटखट नहि कर सुनतौ ओना हम घर बौआ से गोर जवाब लगै देतौ हमरा देखी माय फटि टेंशन हेतौ हम गोर लगै छियौ। पागल भए के मरि जेबो माय हम हमरा से हम तू कहै बात नहि कर हमरा तू पैसा नहि दे जो तो अपना घरवाली के दिए तो अपना बहुरिया के दिए बहुरिया से बढ़ि के दुनिया में तोरा किछो नहि छौ हम तोहर कोई नहि एहने बात पर जवाब दए छै आब हमरा सुनै सुनै कान बहिर भए गेलै सुनै छै ना बैस कऽ देखै छी तखन की की बजै अहाँके माय बहुरिया के देख रही तऽ देना रहितियै ना कथी लए तोरा देतियौ बेटा आयल तऽ दस ढकिया बात उझालि देलकै यऽ बुझलबै ने तऽ की करबै अपन दुख सुख हमरा उ जे कहै छै कथी कथी लए लए गड्डी छै पैसा कथी लए गड्डी छै, हम कथी राखि करै छी लेलियै। कथी कथी लए लए करै हम छी खा लेलियै हमरा दालि दाल ढुकल हमरा पेट मे खा लेलियै जँ उठै छी आ पड़ै छी बैग ना लियो बैग ना लियो मैं एते नाराज हेबी तू के तू जन्म देना छी के 9 महीना बैग से हमरा पेट कोन में लेना देना छै 10,000 टका देली तऽ लेनाइए देना नहि छै ओहि बैग से हमरा कोन लेना देना छै भगवान कहते अथी के लिए जे हे भगवान कोन देवता ल कोन डीहवार बाबा ल राजा जी ल दिनकर दीनानाथ के कतऽ कतऽ नहि गेलियै बेटा कोन मंदिर नहि कतऽ कतऽ गेलियै बेटा मांगि कऽ एकटा बेटा देलकै हमरा और लोग बेटा मांगि के लाबलक एगे तऽ तोरे बेटा ने हम छियै कि दिगर दुनिया के बेटा भए अपना गेलियै पोसि पालि कऽ हार बाहर आइ कमबै वाला भेलै जवान भेलै हमरो जा रे, जा के लाबे, जा, हमरा जा, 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 जा। नहि लेबो हमरे ले ने के तू नहि लेबही तऽ हम अंगना मे देखी अखनी हम चलि जेबो बैग तेग लेने चलि जेबो आइ फेर नहि देखने सब कहलियै माय के, दए दे माय के। ले ने माय नहि कान तू कानै छी तऽ देखी पहिले हमरा देखी आत्मा झहरऽ लगैया तू नहि कान हमरा लग माय बाबू गो बेटा, बाप रे, बेटा एलै तऽ काना लगलै। बाबू बाबू गो एना या तऽ अतऽ या ने कहै छियौ माय नहि कान न तू गे तू तोरी मे तोरा अखन कहै छियौ उठले ने देखै माय। छै, चारिटा बात हमरे कहलक। आ उठल अपने घर नहि ने पसारल बाजू, लगल। नहि ने बाजू, केना कोइ के नहि नहि बजै यौ? हम हमरा सहज छै तऽ हम सहज भए गेल तैं ने जवाब दै छी। बाबू कहै छौ ने माय नहि कान के तू कथी लए कानै छी जे हमरा कहन आबिते जे तोरा हर हर एक से लोर खसै छौ के अहाँके नहि कहत तऽ ककरा कहत? ककरा ओ कानि कऽ पतियेतै? हमरा? एको रति मुंह बंद रहैए अहाँके कथी एको मुँह रति बंद रहतै? मायके मुँह बंद रहैया? कथी भेलै रे रे हमरा आबिते आबिते कते कथी छी? छै कोन दशा केना छी माय के तोरा तकरा दशा मन तऽ जे छै या धो दे खून क्या दे तू मन तऽ जे खूने कहिए दे तू आश्रय ओतने रहि गेल छौ या खून क्या दे तू जेल में जाके बैठल रिया जेल जे रही आटा पीसैत रही आबै में जाइत रही दुनूटा की समझा गेल की समझा गेल आब तू एलही ने आब दुनू के चलते मुंगरा मुंगरा के मेरा नहीं बाबू तू एकटा कह तऽ बुझै वाला आदमी छी चारि गाम पंचायती केना पुरै छी साउस रहतै साउस जकाँ पुतोह रहतै पुतोह जकाँ की वएह बात कहे के मेन मकसद छै एकरा ने मारबे एक थप्पड़ करा मारबे ओकरा मारबे ई साउस छै एकटा बाते कहि देलकै तऽ ओ नहि सहता तऽ हम नहि वएह सहै यदि छियै। कहि देलकै तऽ मिला के नहि रहतै तऽ कतऽ भागि गेल छै ओ छै ने अखनी बेटा छै तऽ कानै छै ताहि दुआरे कहि वही खातिर 3 महीना नहि दुनू टा किछो कहलिए फेर 4 दिन से उ तोहर छोटका ससुर तू देखबे केली 4 दिन से अरे की कहते माय के गाम समाज के लोग की कहते राम खेलन के अंगना में कुफर उठल छै जब हमरा कुल खोर से कोई आबै छै ना तऽ हम माय के एना डरामा देखी ना के लाल टप टप भए गेल की छै सुनी एही बात तो बात छै एकरा कुल खूंट से कोई आबै छै आ सब दिन के सब दिन ढमै छै तऽ कोन दिन एतै आ कोन दिन जेतै हमर कोई आवे जो आवे जो कोई हरदम दिन रात ओकरे ध्यान रहे छै। देना रहै छै तऽ माय भगा देतै गे केना करतै कहतै चलि जो बाबू चलि जो काका तऽ हम ही नहि रहबै अंगना घर में तऽ नीक हेतै तऽ नहि हमर कुलकुट हम निकलिए जाइ छियै अंगना से चाउर खा के ए बैठ नीके कहैया ले कहू तऽ यहाँ ने ससुरा हम बसबै छियै तऽ ने आबै छै हमर यहाँ के कुलकुट यौ। बापो ससुरा तऽ बेटिये लए बसतै आब कको बेटिये लए एकटा तऽ हम जाइ छै एकटा आबै छै तऽ हम से अखनी ओहि अथी मे कुलकुट मे एकटा जेठकी बेटी हमर तऽ आउ ने हमरा लग आबै छै अरे एतै एक रहै दिना छै कि दुइ नहि एतियै एक दिना दुइ दिना रहतै चलि जेतै हमरा माय के नैहरा मे नहि छै भरल पुरल छै हाँ तऽ लिअ ने हमरा के भरल पुरल लिअ ने तऽ हमरे वजह से आबै छै ने हमर कुलकुट तऽ ठीक छै हमही निकलि जाइ छियै अहीं सब रहबै से तऽ हमर कुलकुट से कहलियौ एहिठिना छै, तोरा एहिठिना निकल छै। जो से कोइ कहियो निकलै निकल जो वाला कोइ बैठ देखी निकलै तऽ तामस चल चल को तोरा की कहलियौ चल जो आब लहरै छौ ने तामस बाजार पर कहै छै बाजै छियै लहरल तखन के से अहाँके जाओ। माय की कहलक नहि, नहि, तोरा हम अहाँके कहलियौ माय निकलि छी जो। उ के छी हम अहाँके माय छी तऽ उ के छी से अरे तऽ रिश्ता मे से माय छियै कहि देलकै साहब माय के साहब कोन कोन बात से बेसी भए गेल छै बुझलियै ने कोन सुपर भए गेल छै हम केना के अंगना घर मे नहि छी से अहाँ बुझै छियै आब को कोन जवाब हम करबै एहि दुआरे ये लगलै ओनो एहि लगलै दुआरे मने जे कोन जे छै ने छोड़ ने दे बाबू छोड़ ने दे ओकरा नहट कट ओकरा ओकरा देह में फिर भी बेचे वाला बात भए जेतौ से हम कहि देखी चीप देबो बोलो सब बोलिया आबै छै हमरा नहि जियत दिया यहाँ तामस के लोहा झाड़ै छी तू बुढ़िया पर जाके बुढ़िया पर नहि हमरा ध्यान में सब कर हमही केना छियै जेबै तऽ एतऽ हम मरि जेबै एतऽ न मने जाकऽ हमी निकल गाँव दुनिया में कोनो कमी नहि भेटतै मैं भेटतै एकटा बात के तू सही लेबही तऽ खूब बड़ उठतै अंगना में हाँ? जो ना एकरा कहीं जो एक महीना गेल नहीं हमही आब चलि जो जाइ छह छियौ महीना रही। नीक रहतौ ने एकटा बेटा छियै कते सेहनता कते शौक छै कते ओकरो मन में बात छै लेकिन तोहरो के दुनू सास पुतोह एकटा काम दोसर करबही। तेसर छै अंगना में रो एकटा काम दोसर तो करबही। गोतनी दियादनी ए। नहीं छै अहाँ बजै छै सब चीज अहाँ बजै हमर बेटा के मन खराब बाबू गोर लागै छै रे गोर लागै छौ घर में रह मैं हम जाइ छी हाँ, आब नीक हल नहीं रहबे ने करबै आब सुनी न नहीं रहबो तऽ हम हम छियै ने भीख अंगना में हमर गप सुन ने। घरो वाली हमरा कहै छै रे। कि अहाँ छियै भीख अंगना में रे ई कहै छै हम नहि रहबो तऽ हम जाइ छियौ ओ कहै छै हम नहि रहबो तऽ हम जाइ छियौ एहि दुनू के छोड़ि दे अपनो के दुनू बाप चल चल अंगना में यहाँ सब रहते यहाँ यहाँ सब अपन रहतै। करैत रहते जे सकतै ने केलकै रामा कठोर जे सकतै से पीटतै जे सकतै अपने फरिया लेतै साउस तोरी ए लोग घर में पुतोह छै कानो कान नहि कोई सुनै छै के बजै छै के नहि बजै छै आरोप लगल रही। तोर करी दे काका के समझा दे ठीक भए जेतै। से तऽ ओकर बाप नहि छै ओते सोर करही ने ओकर काका तऽ छै बुझै वाला लेकिन उ तऽ छै बुझै वला। सोर करी देख सोर करी समझी छै रौ बुढ़वा छै ससुर छै पुतोह एलियै हम जेना रहै छै पुतोह नहि रहबै घर वाला एलै नहि तऽ एकटा गप कहू तऽ यहाँ के कोनो चीज जोड़ि चीज के लाबऽ पड़ैया की भेल यौ हाँ? सब चीज हमर बाप माय जोड़ि के दै छै यहाँ के दिक्कत कथी के कथी फाड़ कथी का फाड़ ओकरा सिंह बढ़ल छै ओकरा से जगह अखनी जे तू बुझलिही आबिते छै आ तही में हम की कहै छै रामा कठौला उठा देलियै काका, ए, बाबू गोर लगै छी। ए ये लबड़ा के की कहै छै लबड़ा ठंडा ई तऽ आरो आगि लगबै छौ घर मे जा जा मन हेतै छोड़ी के साथ साथ केना पूरे बुझते छी तू ओहन नटीन छै कथी ई लबड़ा कहै खेल ए, खेल यहाँ ये सबके समझा के हारि गेलियै दुनू समझि गेलियै समझी छियै जे मन हेतै से कहतै कहै ने जाइ हमरा अहाँके लगैया बाबू। जानि के बुझै छी जे ओहिने लबड़ा लबड़ी में ओ रहै छै ओतनी खेल दुनिया के करै छै के करै छै कहियो समझाबै से नहि होइया वएह देखत आब केना के खोलि के छै देखेबै पुड़िया समझी हँ आब तऽ की कहै छै अहाँके भैया रहै ओकरा देह मे सड़र पड़ि गेल सुनैत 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 आ देखैत देखैत ओहि माइंड नहि करै कहाँ के हमहूँ कहाँ केलियै? लेकिन अहूँ जे छियै एकटा बुझै वाला व्यक्ति छियै ओकरा से काबिल छियै यहाँ एक रति समझा बुझा देबै अपन भतीजी के दैया के एहन एक दीदी ओकरा एहन समझा। जाइत एकटा साउस एकटा घर वाला एकटा ओकरा ससुर छोड़ि दे एकटा समझाबऽ दे नहि गोतनी नहि दियादनी नहि ननैद नहि फल्लाँ छोड़ि दियौ छोड़ि दियौ ना हमरा समझा दे हम सब एकदम ना ठीक समझाबऽ। जगह में बड़ गंगा के दुआर छियै दूध के समझाबऽ दुआर एको रति मुँह मे बड़े छै रे देखी तऽ पहिने ए चुप भी कि नहि कहै छै चित बरै छै माने हम से कहि रहल छी तोरा जे समझ करो साउस साउस जकाँ रहै जे पुतोह पुतोह जकाँ जे ताकै छी, पकड़ के तोड़ तोड़ हेतै एना कऽ। ससुर तोहर केहन तोरा हम पर- कोनो गलती नहीं केलिए तू हमरा धोबै छी हमी गलती केलिए कोनो आब की कहबै से कहू तऽ नहि, अहाँ नहि कहबै। हार के तोरा हार के कहै छियै एको बेर माय के कहि सकै छियै अब अखनी अहाँके सामनेमे हमर घरवाली छै, एक चमेटा मारबै तऽ अहाँ की कहबै जे हमर समय जमे हमरा कोनो मोल नहि राखलक? यहाँ नहि कहबै तऽ के कहतै? नहि देखियौ तऽ ओ तऽ अहाँके हम एकटा ना एकदम मारबे। सिस्टम वाला हम कथी गेलू जे हमरा मारबे अहाँ? कथी गेलू? तब जब कुछो केने नहि छै। केना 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 छलै माय हमर, केना छै? अगरबत्ती देखा दे। देखियौ तऽ केना केना हाथ एना एना डोलबैया। ओ सब ओएह टा बुढ़िया छै। कहलकै तऽ की भए गेलै? तऽ पुतहु छै तऽ हम कथी कते सही से कहू तऽ अहाँ। यहाँ के गारि दैया, बात दैया। नहीं, मारबे ना करैया, झोटा पकड़ पकड़ मारबे ना करैया उल्लू। कहू तऽ ई बच्चा छै झोटा पकड़ै वाला? ओकरा नीक हतबै देह मे। अखन नहि सराफ होइया, हम सराफ लो ओकरा। ई देखियौ तऽ आगू आगू के कहै छै अहीं नहि कहियौ। तऽ मेहमान। ओकरा जे बोलो से झूठो पूछो नहीं, नहीं। कहतै तऽ नहि कहल जेतै कहला पर। आँय? मार कहै छी चित भरे लए मार अहाँ उल्टे दियौ, चढ़बै मार छियै। दियौ। माने हम तऽ वही पाछू लगल छी। से हमर काका नहि जानै छै जे हमर देह केहन छै। मारतियो दू। हमरा राति तब देब उल्टे कहू खियाइयो देलकै तब खोखना सन दे हैं ककर काम कर छै? कहै छै मारै छै, मार। अरे कहै छै तऽ कोनो गैर बात उएह नहि छै। कहनाइए भए जेबी। हे कहलकै तऽ की भेलै? तऽ कहे न दही गे हैं। रो तोरा रे के रहि जाइ। जाइ दियौ, जतऽ जाइ छै जाइ दियौ। कतऽ जेबही बाबू तू? नहि रे, सुने सुने तऽ आपस लेके। कतऽ कतौ नहि जा देबो, कतौ नहि जेबै तऽ हमहूँ जेबो। तू कतऽ जेबही? नहि जा देबो हम कतौ। अहाँ कतऽ जेबै? बरू मायके संग जा दियौ। नहि नहि, बाबू, करू, तू करू। जेबही तऽ हमहूँ जेबो। से हम कहि दै छियौ, हम नहि रहबै अंगनामे। अंगनामे करू, दुनू करू। टा के मिलानी जब न हम कहलियौ सब। चलि जेबो काशी। समझी हमरा राखि दिअ, हमरा राखि कहाँ कतौ नहि जायब। हम एको सेकेंड नहि बर्दाश्त कर सकब अहाँ घरवाली। की हम कोना तर बान्है छै, ई कोना तर बान्है छै? की करियै हम नहि से तऽ कहियौ। बाप जेतै तऽ हम की करबै? तऽ हम ही की करबै? नहि, यहाँ रहू ने, यहाँ रहू, यहाँ के बेटी रहत। माने घर अहाँके आ जूत हमर? नहि, दुनू कुल यहाँ राज करू। कोनो हम हेयौ समझी। चलो। हम कहै छी सब गोरे रहू ने। हमहूँ जेबै, हमरा रहबै बुढ़िया संग। हाँ। पुतहुओ रह। हाँ, रह। घरोवाली रह। मुश्किल के यात्रा बिला भेलै यौ। हमहूँ नहि रहब। हम जाइ छियौ हरिद्वार आ तोरा कतऽ जेबही? हम जाइ छियै ओतऽ कृष्ण गंगदुआर जेबै, गंगदुआर। हेरो। अच्छा, यहाँ कतऽ? हम कहलियै ने ओ जेतै हरिद्वार, हम जेबै गंगदुआर। गंगदुआर कथी लए जेतै बाबू? नहि तऽ बाबू तू कह तऽ तू तऽ जाइ छी काशी बनारस, कोनो बात नहि। ई गंगदुआर कथी लए जाइ छै से हमरा- गंगद्वार एहि दुआरे जाइ छै, एकरा पागल कुत्ता काटने छै। ई जे अहू ठिना आबि कऽ काटल। बीख झड़ेतै ई ओतऽ जा। गंगदुआर में बिक जाइ छै? गंगद्वार में बीख झाड़ै छै, बुढ़वा सब कहैत रहे ने। हम कहै छियै तब तहूँ जाइ छी, इहो जाइ छी। नहि, हम के नेना जो। हम जाइ छियै हरिद्वार। हरिद्वार जो, ई गंगदुआर जाइ छै। गंगद्वार जे यहाँ बीख अपना झड़बै। भतीजो के नेना जो, नहि, एकरो हम कुत्ता अहाँ संगे काटने जेबै, हम नहि जेबै। ककरा? एकरो। तोरा ओकरो जतऽ काटना छै, एही ठिना आबि कऽ काटना छै। एकरो- तोहर माय कटना छै। तोरा रह से- फेर सरियो, फेर सरियो, जाइ। ले आउ, एगो। नहि जेबै कोइ कतौ नहि, चल। नहि, हमरा आरके तऽ जेबै। आइ से झगड़ा छोड़ ने दही। नहि। जाओ। जाओ, जेबै। कहियौ ने तऽ जाओ जो ने जाय जेबै। तब ने हमरा सबके की लेबै? बाबू देखने छियै। आइ से लड़ाई गे माय, एकटा बात सही ले, लड़ाई झगड़ा ऐसे कहीं नहीं होना चाहिए। सुनै छियै फुलचोभी? एहन एहन एक सौ बात के एक तऽ दिन कह। कहलियै एकरा घर के राखि दी। हम केना के घर जाओ ने घर, ये ये, जा, जा, कहते जा, कुछो चोराइए ले। नहीं हेलो। तोहर माय के मन ई में बड़ पाप। अनुपम खेर जकाँ जे ई हौसते में लगल छै। राखि दियौ, जाओ। यहाँ जेबै तऽ सबेर सकाल छै। चलू ए चलू, आइ से झगड़ा तगड़ा बंद करू। हम यही दुआरे कहै छियै कोई कतौ नहि जा तऽ हमहूँ कथी लए हमरा जेबै? कनि खेबै दू कर बाहर राति हम खड़े छियै बस। एते जकरा बजऽ पड़तै भूख लगतै कि नहि लगतै? हैं? हम तऽ भरि राति खेना नहि छी। ई ड्रामा जे हम करै छी, हमरा भूख लगल छै? की एहिमे भूख खेना ए नहि। हर बह बरद आ हकमे बकरी। नहि। हर भर कुत्ता। खर खा आ बकरी खा यहाँ चा। हर बह बरद आ हक म कुत्ता। हाँ, बरद बहै छै से कोनो बात ना। अच्छा, कुत्ता बैठ छोड़ू लेबै। ने, अखनी मेल मिहमैल के जा कुछ हेतै सब कोई कनि के खा लेबै तऽ की? नहि छै, ई भुजिया लाबना छै मात्र ओतऽ से। लाउ, कनि खा लै छी। ओही में एक चम्मच हम दुआर कर। हटो यहाँ के, जाओ, हम जाइ छी घर। हले रख दे। राइट, कोई कतौ नहि जेबै। चलू ओतऽ अपना के दुआरे पर। फेर नहि उठि जाय टक्कर। नहि उठतै टक्कर, उठतै। अहाँ अपना भनसिया के समझा दियौ। समझा देलियै नीक से। फेर से एक बेर कहि दियौ, रिपीट कर दियौ। लड़ाई झगड़ा नहि कर आबो जे। रस्तो पर से नहि हटै छै, केना केना कर केना करै की छै? खहकै जे यऽ अहाँके भनसिया। ए देखै नहि छै उ। आ मिला के सब कोइ रह, कथी ले एकटा समझियल छै ओकरो इज्जत प्रतिष्ठा के। आ जा पड़तै सब माय पुत जेबै। कतऽ जेबै अहाँ? जाइ छी। अहाँ कतौ नहि जाउ, देखियौ। देखलियै? सुधरे ने देखलियै? करे से जाइना। कते जोर से अहाँके भनसिया खह करियै से पुछियौ। पेड़ा पे ई ठड़ा भेल छै घर आ जाइत उ रहै जे देखल के आबै लेकिन छै वादार नहि चलि गेलै। आ उ जे घुसैक जैतियै तऽ ओना हेतियै? समझी? नहि, अहाँ अहाँ उ यदि ओनमा ताकैत रहतै तब जे ताकै छै सीधा सा ओना से नहि देखै छै। केना केना लड़ै उ तऽ आबै छै अपन काम करै लए। आ ई जे धक्का मारना पड़ले गलती लड़ाई के मेन पॉइंट अखनी देखियो हमर भतीजी नहीं छै समझी अखन गाड़ गलती अहें भनसिया नहीं हम कहै अखनी छी पूरा गलती ई पूरा खोच ताकैया अखनी हमर भतीजी के ई काम छै करे एकरा जाइ छै। शरम छै गोटी आ ई देखियो बीच में केहन अड़ि के एकदम से धक्का बुझा मारलकै। गेलै तोरो जा पड़तो आब की कह? एक दू दिन जा पड़बे करते ओकरा बोरे अने सुन जो जो कपड़ा अने यहाँ ना तब खइह एने सुन त अखनी तू तऽ साथ आइ कभी छूट दे छी भुजिया तुजिया देबै ओहिमे मुरही अपना से देखता है अथी उ की कहै छै जे अचार तचार लाबै छी तऽ खा लिअ ओने भूख लगल है तऽ भरि रहतै जगल जी कोन कहै छै चलानी वाला छियै हँ डिब्बा वाला ओने छै से लाभ न ओने से लामने छै बच्चा के राखबो करते फेर की कोन हिये छलै अरे कोन हिये में सब कोई खेबै सब तरबै गंगा की उ की कहै छै जे चलि जे चौक पर हमरो के ही चौक पर से चाय पी के चलि एबो आ साँझ के उठिए जे चौक पर आ की कहै छै जे औरबी नहि छै औरबी रामझुंगनी आ लाप साग लए लिअ उ तीनू टा मिला के रान्है छै ने तऽ भीड़ नहि पड़ै छै माछ माछ दिसन नहि दिअ 10 दिन सब दिन कते खेबै ओते हम एक क्वार्टर सब दिन हेतै की राम जुगनी नहि, अहाँके खस्सी पैसा मांस बना लए यऽ मांस केना के लए लेबै खस्सी मांस लए लेब। से नहि लिअ हे गै माछ बाबू माछ के चर्चे खेतै। छोड़ नहि हे गै एकदम सादा सदी वहाँ जे छै काका के बात तू छोड़ि दे हाँ आब कते माछ माउस खेबै सबके आब जा छै सएह कहीं नहि लागतै ओहो भेट गेलै तऽ हँसुत तहसुत के झाड़मे अचार लाभ नहि छै ठीके छै कोई बात अखनी तू अपना से रहता तोहर माय जखन हुड़ करैया कनकिरबी पर केकरा? तोर नहि फाड़ने अखन अखनी से खसि देखली ने काका तू पड़तै। तोहर बाबू तू देखली देखते ने? छै समझी की? हमर देखते छै हेरो अखनी अपना कोनो से- बात नहीं ओकरा के लिए कपड़ा शर्ट रखिया ओना से ले तैसन धक्का बुढ़िया के मार के तो बचले डरा में कपारे भींग जीती हम मंगनी में पास जाके दावे तरफ धक्का देलकै यौ के धक्का मारलकै अखनी तक मलकै। अहाँके रहैत हमरा कते आरोप लगाबै छै नहीं, तऽ हम तऽ ओतऽ छी तऽ हम क्या आ, हमरा ई दाइ जे तऽ छै, सियल छै ई। हैं? एक गुण मारा तीन गुण बापा है, प्रेम चोपड़ा तू अपना बापे से पूछा जे मारलकै कि नहि मारलकै आब ओ बूढ़ भेल पुतोह भेल छौ बेटा जवान छौ नहि, जवान तऽ का करतै? के तू लड़ाइ खोस केना पुरै छी माय रौ, अखनी छेबे केलो तोहर ससुर तोहर बापो ठाढ़े छै काका से कह तऽ के धक्का देलकै या ओहे मारलकै तऽ मारते छै। हम राखल जा ओतऽ से धक्का मारलकै देबै ऊ तऽ अड़ि दै छै हेरो अड़ि दै गाना छै। के निकलले सोझे एना के मारलकै एना के। अहिना के पूरा तू देखता नहि तऽ बीच छूट जेतै। पूरा ओ तऽ धैन भेलै जे पकड़ि लेलकै नहि तऽ खसि पड़तै बुढ़ियो आब ओ। कहिया ई हमरा अंगना से जेतौ ई हमरा कहिया जा हेतै यार जानो भैया नहि हेतै दसमा ताबे हेतै बीसमा के जा केना कऽ छोड़ि कऽ चलि जेबै ले छौ और एकरा भाव बढ़ि छोड़ हम जाइ छै देखै छी कते लेट आबै छै घरे हमरा सुन मत लगा के छोड़ के जेते आब उ एते तब नहीं जेते कोई एगो भाई रहबै तब ने क्लियर रहतै बात अथी दरो दिया आदमी मोर भैया रहिया रहितै तऽ हम डरिया लगा दैतियै ने अहाँ के धिया पुता कथी कते या छै एखन ठीके छै छोटे चलू खाइ लए अहाँ जेबै तऽ ओकरे पठा देबै 8 बरस 5 बरस एहिना सबटा के नाना अबितियै एहिठिना एके बेर हैत कोनो ठिना ककरो दुआरि पर अहाँ हे बुझै वाला छी अहाँ दुआरि पर एबै तऽ नहि कुछो बजबै आ लोक की कहतै लोक की कहतै अहाँके लोक बड़ नीक कहैया कहते देखियौ ककरो बेजा के जे बिगाड़ नहि छै अहाँके जे कहैया ने हँ कहै छै धैन समधी तऽ हमरा टोल में बड़ नाम होइया हम पहिने बुझने रहियै हमर समधी एहन आब छै। एकटा अंदाज करू हमरा एहिठिना तऽ ओते भात कुत्ता खाइ छै हँ, खेबे करै छै देखियौ आ तब हम हम एकटा छियै तऽ हम नहि समधिये देबै। खेतै तऽ की की हेतै ओहिसँ की लोगो फरक कहै छै जकरा एकटा से एकटा मेजबान लगले रहै छै कमी नहि छै हाजिर कहाँ आबै छै हमही दू भाई एक बेर ओ रहै आबि जाइ हम नहि तऽ फोन करू ने ओकरो बोला लिअ ने नहि अपना कथी लए भैयो, बोलेबै दसो भेल रहै। हर समय दंगना में बूढ़ बुढ़िया या उ एकटा एलै तऽ हमर अथी पार्टी लड़े तऽ माइएके पार्टी लड़े हुनकर 10,000 टको दए देलकै हम तऽ अथियो आ गेलै बाजार तरकारी लाबै लए अखन हमर काका कहलकै जे मौस कहलियै लए लेतै कको कहलकै दुनू बाप बेटा चट नहि बैस देलकै एको रति नहि आदमीके अङ्गनामे भेलू जते बड़का गे। सन्ना पचना और भी गे, फूल चोरी। लए लेतै चलि जेतै हँ काका बैठ कतऽ गेलौ आ? देखली तोरा देखैत देखली केना केना करैत रही सब दुनूटा तीनू में भी देखी कतेक बूढ़ देह भेलै लगा गई, दे। काका तू एलही ना तू कनि हमर बातो समझै छी बाबू जे एलहो ना हाँ। तऽ हर समय ओकरे के अथी रहो पछाड़ी में तारीफ करो आ बूढ़ आदमी छै ओ नहि बुझै छै कुछो हम की कहलियै तोरा हाँ तू बना रहि गेली काका तै से सधेतै हे, महीना नहि। तू की साधबी हम साधि देबै सबटा के हाँ पड़ि गेल छै मरद के पलामे कहलियौ की हाँ बुढ़िया कतऽ गेलौ बुढ़िया नहीं छौ शायद दुआरि पर गेल छौ कुट्टी काटे तो गहली आ समझी क्या ना कतौ गेल हेतै कतौ चाय ओ ताय चौक पर चलि गेलौ चाय पियल गेल हेतै। ओकरा चौक पर साँझ के चलि चाय पिए के आदत छै चौक पर चलि आंगना में नहीं लाबतो दूध चीनी कीन के जे सब गोरा मिल के पीबै चाय सस्ता पड़ै छै उ नहि लागतौ। उ बर्बाद 15 कए देतौ टका। गे लुटा देतौ उ बर्बाद कए देतौ अपना तऽ जी ने खा कऽ केहन आब पारा बनि गेल छै आ जहिना माय बाप छौ तेना ओकर बेटा छौ आ बेटा बेटा ए ओतऽ एलै हेतै तऽ माय के समझा देलकै 10,000 टका पाइ पहिने पठेने छै देबै ने 10,000 टका सबसँ प्यारा ओकरा माइए छै ने हमर बेटा नहि नजर आबै छै ओकरा कहलियै ओ आँखिमे। पाठी जे छियै से ओ ककर छियै तोहर छियौ आ कि दुआरि पर साउसके छियै दुआरि पर हँ? से तऽ ओ सौसे हमर पोसना छै ओकरा हम की कहै छियै हँ जाबे एतै ने एखन तऽ अङ्गनामे छै नहि कोइ अहाँ आ ओ एतौ आ भिंडी आ ओ की कहै छी औरबी हँ वएह सरला पछला लए के एतै हुनकर जुत्ता के ओकरा उड़ा दै छै पाठी के 7-8 किलो के पाठी आ छै। बुढ़िया के खाइ पाठी नहि छियै हमरा तऽ रिस उठले छै सच्चे मन से हमरो पाठी के काटि दी आ 100 टा नहि बदला उसला जेतै 10,000 लै के ना दिमाग ओकर खुलि जेतै 10,000 की होइ छै लैमे बकरी जे भए जेतौ बियेतौ आ बच्चा हेतौ बेचतौ हँ। तोहरा देखा देखा के कारा छारा नाक में टांग में उ लेतो आ तोरा आँखि फाटि जेतौ सहिए कहै छै काका तू ओहिसँ नीक ने जे हे एना भए गेलै हे मार खुर धए देलकै काटि देलकै हे ई कए देलकै छौड़ा सब रे आ कुछ बेचैयो आ देबो काका गो तो ओते मुँह से तऽ अपनो आरके तऽ नहि ने हेतौ खायल का कोना आब ओ ठीका लै कोना छियै दुआरि पर जे पाठी छौ ने तऽ 7-8 किलो हेतौ अखन दूटा छौड़ा आयल रहै दुआरि पर हँ कहलियै हेगो ई काटे वाला छै कि बेचे वाला हँ। हम कहलियै रौ आब ककर छियै नहि छियै से तऽ हम नहि कहबो हमहूँ तऽ 5-7 दिन भेलो यऽ अयला हँ आ ओ सब तऽ माछ नहिए लाबतौ माँस नहिए लाबतौ नहि ओ एकरे उड़ा काका, ओ अथी लाबतौ उर्बी चौरबी उठा ओ नहि खाइ छियै हमरा ओकर घरोमे नहि खाइ छियै तऽ खाइ छलियै अपना ओकर बाह। ई सब तऽ बहुत कुछ खाइ छै तऽ हम ओकरा कटवा दियौ पाठी के हँ? कोई नहि संग्राम ना हँ बदला ले हमरा तऽ बदला लै पर छै महुरायल छै बड़ मन देखी ओतेक जे मन तू अस्थिर कए के रहबी तऽ बर्दाश्त नहि कर सकबी घर नहीं रह सकबी सही बात कहली हाँ। बाबू रह ना तो खाली हमरा धोपै छलै हमरा चारिटा बात कहै छलै एहि सबके नहि कहै छलै बुद्धि नहि छै तऽ करऽ पड़तै ने आ बाबू के आ सही काम दसने के करबैत भाय रहै। बिसना छियै ओ बिसरतै नहि कहियो हँ बिसरा जेतै पूरा कुल गुरु जकाँ हम बिढ़नी जकाँ सबके नचा देबै हँ बिसाइ के छै ई सबमे ई सब बहुते भाव खेलकै बुझली ना हाँ। बहुते हमरा हेप लको तऽ ठीके छै चुपै चाप रह अखन ओतबे तोरा नहि छौ ना हाँ। एलो तऽ देखली एको बेर जमा कहलको जे बच्चा लग कपड़े न ने कुछो न ने बच्चा के हाथ में देलकै बुढ़ले छै उ माय के देलकै माय बाप। चॉकलेट या पैसा माय बाप कते दे पैसा तो नहीं दैत रहे कहते रहे अपन बाप अपन पैसा लए ले तो मना झपट के लए ले तोरा करबै तू रहते घर नहीं वाली छै नहि छी हां उ ओकर बेटा घरवाली नहीं समझे ने तू जे कहै छै जे देखा देखावट में तोरा नजर आबो छौ ना भीतर में नजर नहीं एते आइ नहि काल्हि माय बाप मरिए जाइ छै एहि सङ्ग के देतै ओकरा दुख आ सुखमे तूही दुनू प्राणी ने गे आ देखल गेलो एकटा बेटा हैं? बेटा तऽ एहन हेतै ने हमर ठीक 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 किया उ बजै तऽ छौ कुपातर भए गेलो मेजमान के साहेब के कभी छाती नीक छै से पाटी नीक। गाड़ते हमर बेटा ओकरा काटि दै तऽ जो कटिया दे ओकरा हमरा बदला लै के मिल गेलै मौका अखनी कोई नहीं बदला जानना लै के नहि तोहर बाप मे दसना मे हाँ आ बीसना मे हाँ की फरक छै से आइ पता चलि जेतै हाँ तोरा परिवारके जब ठीक करतै तऽ बिसने करतै गहुमन काटतो ने हाँ ओकर बिख झड़ि जेतौ हाँ धामन काटतो ओकर बिख झड़ि जेतौ पिछू काटतो ओकर बिख झड़ि जेतौ यानी कोनो भी जानवर काटि लेतै ने ओकर बिख झड़नै छै ओकर दबाइ छै आ दसना भए के बिसना के बीच बिसना यदि काटि लेलको तऽ नहि झड़तै बिसा जेतौ चमड़ी ओते दूर के काटि के खा जेबौ खा नहि छुटतौ आ बिख के तऽ बाते छोड़ि दे चल चल आँट कर ने गे डरबै सबसँ हाँ। डरबै नहि से एते हमरा चाप तो चल तऽ हम जाइ छियै तुरत कटेबै रे बाउ हाँ कहलियौ की की पाठी मांस खाइ छी तोरा आरके पाठी मांस हाँ बड़ी बनल पाठी छै उ मस्ताना पाठी छै कहवा जो फोटो आर तक नहि बकरी पड़लू का छापल रहै छै कतौ कतौ हाँ, हाँ। ओहने पाठी छै बड़ी बनल खून से तऽ कतऽ छै पाठी कहबे करै हमरा खाली। अपने छै तोरा अपना हाँ दुआर पर ए, छै हमरा झूठ पाठी हाँ बौआ सचे कहियो ठीके कहै छै ई कन्फर्मी छियै हमर भतीजी ए एकटा पार्टी देखने रहियै एखन बड़ी मस्त छै एकदम छै या हमरा दुआर पर हाँ हाँ वएह ओकरे। पार्टी देखै छी हाँ झूठे के जी के साँचे काटबी आ, कह तऽ हम सचे एक कहियो तऽ। फलनिया छियै हम तऽ जे मांस राखे के छौ तोरा से मांस राखि लेना तऽ टोटल हमरो के मांस लए लेबै देखी एक अढ़ैया मात्र हमरा ले छोड़ि दी एक अढ़ैया एक अढ़ैया तऽ ले एक अढ़ैया तू राखि लिए नहि अढ़ाई किलो जकरा कही। हाँ हाँ बुझि गेलियै और के बेचबे पड़तौ ठीक ठीके छी हमरो रे के सब हंसू तऽ लेबो हमरो रे कोना ओहो एक अढ़ैया कथी लेबी सब दए ने दे हमरो एक नहीं गो हे वही खातिर हम अपनो आ खायब काका बेचबी केना किलो से आ जे भाव हेतै दुनिया में सएह ने हाँ केना ठीक है चलैए अखनी नहीं तऽ? ठीक है ठीक है गप कहै छै केना भाव केना 500 टका तू नहि बुझै छी सरकारिये रेट फिक्स छै ए, से तऽ 500 टका छै तब आ ओहिमे दूटा टांग टांगे हाथ लए लिहे तू लेकिन एकटा हाँ, काम तऽ कर। बना सुना दियत तऽ हाँ तऽ बना सोना देबो तऽ हम, माउस लेबो आ गोड़ी सब लेबो मुड़ियो दए देबो मुड़ियो हाँ तब बना तऽ देबो तऽ माउस के फिकिर नहि कर नहि तऽ कते कालमे चल ने तऽ एखनिये हम कहै चल छी जेबही? हाँ हाँ चल हैं चल देखे ला हम देखने तऽ रहिए बोले ना पाठी बंद कर छै है कहै छै चल एकदम बौआ मस्त अहाँ छै। गाम कनि दए दब वहाँ चल हमरा ले घर चल। पर हम ना आबै छियै बौआ बड़ी बनल पाठी ते ले चल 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 ले चल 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 खूब छै ले चल चल। पाठी जे देखबही तऽ हर हर मुँह से हाँ तऽ चल ना तू दिह तुरंत के तुरंत एकदम बना सोना अखनिये के तैयार कए देबै अखनिये काटबी हाँ चल याबऽ ने तोरो कहै छै बड़ी नीक पाठी छै तऽ कना करबी बुढ़वा कन्हे दाँत चल ना देबै मस्त झोल झपट देबै बुढ़वा के देबै तड़ाक से ना मारबै ना हाँ से हेतै बेसी चल ना चल ने आब तऽ तोरा लिखले छौ आरबल पुरि गेल छौ तोरा की करबै छोरा सब कहलकै आबै छियै आ कोना गेलै कोना छी भाव रे हाँ कोना छी रौ हैया हैया गोहालीमे पकड़ यहाँ पाठी जाओ ए पाठी तोरा हम हँसी करै छियै लेकिन माना पर तो बड़ी तड़गर पाठी बड़ी तरगर चीज जाय जाइ छै घर से दबिया लाखी छी ओहि दिना देखने रहियै यहाँ पाठी रह वएह छियै ने है, पाठी सुखा गेल छौ है सुखाल छै पाठी है, देखी ठीके तऽ छै। पी पी करै छी ठीके छै पी पी करै छौ छै ने पाठी लगै छै गुज जेना गुज पेट करै- झड़ल छौ गो गुज गुज करै छै देखै छी अच्छा हे एकरा काटबी ने हम दबियो लाखी छी हँ तऽ की करबी तऽ काटऽ पड़तौ ने तब चल हम ले छु ले चल ले जो कोन ठाक करबी हे या ना नजर से लेकिन बहुत दूर में हम कहियो नहीं काटना ए टांग चल ना पकड़ दे नहीं गो बाप ए, हमरा पाछा से टांग पकड़ जा नहीं हेतो हमरा आबू तऽ हमरा नजरे न काम ना माथा घुरे ना रिया नजरे न काम करतो अरे तू तो ले छोड़ दे चल अपनो रख ले न ले चल नजर तऽ काम नजरे से दूर हटा दे बड़ बुढ़िया गहूँम खिबैत रहे आ चाउर खिबैत रहे आब खियाबैत रह ई नहि चिन्ह छै जे केहन पुतहु हम करि कऽ लाबने छी हर समय तऽ लड़ाइ आइए तऽ बुढ़ियाके तऽ भरि दे बिरनी की बिनलक तेहने बिनते आ नाचते पानि गरम भए गेल जाइ छै सब भए गेलै गरम कर अपन लात उठा कऽ गौबा लगै छै जेना हमरे पाठी रह एहने लगै छै मुड़ी कान देहा गौ बाबू की भेलो बुढ़िया? सब, गौ गौ के की भेलो? कहलकै की भेलो बुढ़िया कोना ए, की गेलै भेलो कनिया गौ बाबू गौ जुलूम खिया देलकै गौ बाबू गौ बकरी खातिर देखी कतऽ कतऽ न जाइ छियै गौ बाबू गौ गौ रंग बिरंग के पत्ता लाबि लाबि कऽ दै छलियै गौ बाबू गौ बकरी हेतियौ ई गौया या टांग हाथ रहो जहिये से जनमल गहुमे खिबै छियौ गोटी दवाइ चाली के हरदम दैते रहियै गौ बाबू गौ केना कऽ की करबै गौ गौ अखन बेचतियै तखनी पाठी हमरा छागर पाठी भरि घर हेतियै बियतियै तऽ गौ बाप गौ गौ केना कते गै ई गै कोना गेलही गे ए कोना छै हे ए, कथी बला कथी कोन फाटै छै ए के कहलको तोरा ई बकरी छागर पाठी दैला कथी लए काटली उ मरत रह पेट झरऽ लगलै तऽ कटा देलियै एके क्षण में मरऽ लगलै ई नहि एतै अंगना तऽ मर जेतै तऽ खाली खाली कटा देबै तऽ अंगना मे मौसो तऽ खा लेबै ने मुर्गा हम बड़ी दूरा रहियै पता नहि रहियै तऽ केना कते खेलाइ छी छहत्तर छी अखन जे हमरा मन मे कहलियै घर गहना बनेबै एकोटा ने किछो छै कहलियै हम बेच बिकिन कऽ हम देखिए बनेबै हम झूठ ना बोले चलो आज जो दुटा और से पर से पूछले पेट झाड़त रहो पाठी के बहुत आइ तक सब जीती कुछ दन रहो तब ओइसे के बोला के रोज देखै गौ कतौ ने पेट झाड़ल छै गौ बाबू जहिना छै तहिना नीके छै ई कते झूठ बोलै छै गौ कटनहार के पूछी पहिले हम झूठ बोल छै ए! पेट झाड़े छले जीती कुछ दिन रहे या ए मरल जाइ छलो तब कहल को बोला तभी? खराब लगे हमरो के जल्दी वो अखनी कटा बुढ़वा देलियो ई राजनीति खेलै छै हम अंगना मे रहियै अखनी गेलियै एक क्षण होइ छै किछो ने भेल रहै हेते गहूम दए कऽ गेलियै सूप मे देना अभी तखनी जीते है अरे बा हैं अरे खाय वाला जोग छौ कि खत्म भए गेल गौ ई केना लबर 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 चोदा ई हमरा घर दुआर में ए, कोनो तोरा चीज न रहऽ देतै अहाँ के तऽ संपत्ति नाश करे पाछू लगल ई छी संपत्ति ई बुझि बुझि कऽ खा लेतै ई राम हमरा खलन के आ ई आ की कहै छै दुनू प्राणी के दुनू प्राणी बर्बाद कए देबह केना के एहन नीक पाठी के काटि देलकै पेट झरे छले ना आ वएह पूछै छियै खाय वाला छौ कि बर्बादे भए गेलै नहीं खाए वाला छौ बचल छै नहीं। हे भगवान भगवान करो जे 10 टका हेबो कर करबै भाइ तो 10 टका। गौ ककरा लए 10 कऽ टका देबै भाइ। बाद मन काका। करबै लगो ए दोसर कहीं ने कीन देतो गे वही पैसा के हेतै ने फेर हेतै ना तऽ तू आब ना जेतै ए, तू सफा पोसलियै केने। से काटि कऽ खा लेलका दोसर हम कीन कऽ लाबै उ तऽ ढोल ढोल छेलै छेलै उ तऽ छोड़ा सबके नहि लैतियै तू वही ठाम समापत छलै बेकार है गारि देतियै हमरो खेबै तऽ इहो खेथिन तऽ पेट मे तऽ जगह सोकास दे लगता एकर पोसलाहा कम से ए कम देखी देखी हेलो नांगर वाला कोई ना सोह देखी कते पेट धरल छै। भगवान देखो कते टा कते परवर छै गो बाबू, कते कते टांग आ हाथ करबै छै। की समझी, ओ तऽ नहि रहलै आब ओ दुनियामे तऽ की करबै। ओहो तऽ धियापुताके मुँहमे जेतै कटि गेलै तब ने, तऽ एर बहुत अधिक जेतै ने पानि बना कऽ एना एक हाथ अलगे से ओना करी। कहब जाइ छै हम बुढ़बा के कहबै ई ई सब केना केलकै नहि केलकै, बुढ़बा ओकरो ने तऽ जान आओर पर छै। खुशी भए जेतै। ओ तऽ बुझतै जे बचि गेलै तऽ किछु अपनो पेटमे जायत, आ नहि बचतै तऽ ओ तऽ बर्बाद छै। ओते कहत आ कान न खिजने से माछ बोले वाला लगबै चीज छै छै, गरम पानि मे फेर सरा जेतै तऽ बात। लेकिन गौ बाबू तोरे सब जाउ की करबै समधिन, जाउ जाउ की जाउ जाउ। पता लए कऽ ओते आब दूर से की एलियै करबै, आब हन। दोसरे गोरा बकरी के खिया देबै तऽ ओहो तऽ एकटा नाम लेतै। जा बेच लेतै माँ, टेंशन नहि लेतै ओ पाठी। फेर कहीं ने नया कीन कऽ हाँ आनि नया देबै कीन लेतै। बात लेकिन तोरे रहि गेलौ। हम कहै छलियै ओ देह हाथ उठा उठा पटकतै, हमरा रहने मुश्किल भए जेतै, लेकिन सम्हरि गेलौ। जते दसना भए कऽ बिसना के बिक नहि छै ने ओते- कहने छियौ ने तोरा हाँ जे गहुमन के कटलहा झड़ि जेतौ, हाँ। धामन के कटलहा झड़ि जेतौ, बिच्छू के कटलहा झड़ि जेतौ, दसना के कटलहा झड़ि जेतौ। हाँ आ दसना के भाय बिसना जे छै उ जे काटलको हाँ तऽ तऽ नहि झड़तै। जीवन में घाव भए के उ बर्बाद भए जेतै, उ झड़ै वाला नहि छै। आ वएह चाल फिटका देने छै। आ तू काका हूँ जते मांस खाय के ओते खइयो, बुझलियै? ओकरो लग रहलै या नहि रहलै नहि हेतै बुझै। तोरा हेतै खाय के छै खाली। ठीके छै, हमहूँ रुइयाँ तोड़ि देबै 4 दिनमे, आओर छोड़बै नहि हम। बिसा गेलौ बिसना। अखनी चौक पर से एबे केलियै, अंगना नहि ने गेली? कहाँ गेलियै अंगना? उ अंगना मे जे देखो फल उठै छै, आ जाहि दिन से तोहर छोटका ससुर गेलो ई भजक अथी साइको नहि छै गो। साइको छै कि दिमाग लगा के गेल छै थाहे नहि जे अकरो के लड़ाइ झगड़ उठा दी, कोनो बात भाषा कए दी आ अपन भाय के 100 टा जमीन हड़पि ली। हमरो एरिया तर के ऊपर करै छै, ऊपर के तर करै छै, नीक के बेजा के जे बेजा के नीक कहै छै, थाहे ने पाबै हा छै। नहि भेट रहल छै एकर। तोहर ससुरे छौ दसम, ओकर फेर ठीक छै। ए उ तऽ कुछो छै उ छै तऽ ओकर उ अपन सुधार बेटी टाइप के लोक जमाए छै। छियै तऽ उ मानि ले तो हाँ हमे जोहो काम नहि करी सो कहो ने। हाँ। हम क्या दै छियै? तुरत त्याग भए जाए ई काम करे में कोन बेटिए के धोपै हर वखत आ खाय में महा बिहड़ छै। आ उ जे बजै छलो ने की? हमरा हाँ, कोन ससुर कहै छी? हाँ पितिया ससुर। हाँ नहि पितिया ककिया ससुर कहै छै। हाँ बिया उ जे बजै छलो ने तखनी अंगनामे कुछो भी के कहै छलै, हम तखनिए दिमाग लग गेल जे ई घर फोड़े के ई हाँ बिगाड़े के यानी कि घर के सत्यानाश करे ले ई छै। हाँ ये ले जइयो के नाम नहि लै छै। जइयो के नाम कहै छै भैया आते तो हम चलि जेबै। बुढ़वा रहै छै तऽ हमरा दिक्कत नहि छै। ए उ रहै छै तऽ ओकर अंदाज कए लन छै, बहुत दिन से रहै छै ने उ। बुढ़वा रहै छै दिक्कत नहि छै, ओकर अंदाज कए लन उ तऽ अहू घर के अपने काम समझ के चलै छै उ, लेकिन लेकिन ई तऽ की ने की समझै छै। बाबू जुलुम एकरा तरीका छै। जोगाड़ लगा ने, दिमाग कोनो लगबऽ भाई एकरा पड़तौ कनि एकरा। साइड कर ने एकरा कोनो भाई एकरा जल्दी बगल लगा ने। से तू तऽ अपन हेबे भेद करतै। लगेबही ने तऽ तोरा भेद से कोई नहि बचि सब सकै। ए, कतऽ कोन कोन राजनीति अंगना बस की घर में भेलौ दौड़ कऽ करैत रहै छै। कथी ला हर हर दिन से लोर जाइ छौ तोरा के हर वखत? कथी भेलै? पार्टी रहते भीड़ सब पोसना रिया फेर ने दूध बजरि गेलै रे। एकर अंगना में तोरा माय कहै छौ नहि बजही कुछो, ओकरे बजऽ दे, ओकर काका पीती छै आइ काल्हि ओकरे राज छै। नहि रह देतै, कहलियौ ने, कहलियौ ने नहि रहबो, चलि जेबो ओतऽ हरिद्वार। कानै छै बाबू गो, कानै कानै अरे कथी लए तू मुँह लगबै छी माय ओहि सबसँ? मुँह नहि लगबै छै, केहन नीक पाठी रहै ओते भीड़ सब पोसलियै पाललियै, कहलियै बकरी बनेबै, तकरा काटि देलकै अग्नि के काटि देलकै? के काटलकौ गे? तोरे के ससुर आ लगलै ने राजनीति। अच्छा मुँह बंद कर। सब बाबू से हल्ला करै छी आब अहाँ। सुन ने कहै छियौ, राजनीतिए में फिट भए गेलै। ई यदि पाठी रहै उ बकरी हेतियै, बकरी हेतियै ओहिमे से 2टा पैसा आमदनी हेतियै। आमदनी हेतियै तऽ अपने घर परिवार अपना घर में रहितियै, लेकिन कोन दिमाग लगेने छै ई घर के नहि रहल छै। हम तुरते बाद गेलियै, अखनी जाइते छियै। कोन दिमाग लगेने छै जे एकर सब संपत्ति ध्वंस भए जाय? एक बोझ पता लए कऽ एलियै। तोही कर कोनो उपाय, हम की कहब? काटि देलकै जमाए भए गेलै, ओकरा कि कुछो छै कहबै। बचल नहि छै छै ताबे गेलियै हम अखनी। छोड़ा सब भिड़ल छै? हाँ। चढ़ा बढ़ा के लाभ नहि हेतै छोड़ा क्या सब। क्या छोड़ा चलो दुई गोरा छै तब लोक के दोख छौ, अपन घर के दोख न देबी, लोक के तू की कहबी? आ कनिया कहली तऽ की कहलकौ? कहै छै कि पेड़ झड़ै छलै तऽ काटि देलकै। की अपनो के बकरी छियै केहन जे पेट भेनारिये भेनारिये उ पाठी आ हगै तुरन्ते छलै जे। पेट झड़ऽ लगलै। हम जाय लगलियै तऽ एते गहूँम आ देलियै। पेट झड़ऽ लगलै तऽ दबाइ नहि लाबि कऽ दे के ओकरा काम छलै काटिए काटिए दही दही। साफे ये पार से ओहि पार। एहिमे लागि गेलै राजनीति। आब एकेटा काम कर, पाठी 5-6 किलो हेतै। हाँ बुझली ने? यो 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 दऽ देला रहतै, यो, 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 दऽ देला। यो, यो, यो। 5-6 किलो हेतै। नहीं हमरा तऽ सुन माथा ना। खराब भए गेलो मन के सुन जखनी ना। जाके ससुर न तसुर ओकरे टांग हाथ काटि कऽ ओना हमरा केला से नहि हेतौ, एकरा खेनाइए में तकलीफ नहीं। अपने उड़ान खेतै, सब माउस बेच दे। आ वही माउस के निकाह पाठी कीन के एकटा बुढ़िया के दे दे। तो केहन नीक कहलियै कि क खानदानी पाठी लाबना रहे बुढ़िया। ओकरा आब तऽ कटि गेलै, लड़ाइ करबी, कुफल उठेबी और जो छोड़ा सके बुआ रे और कोई कोई ले वाला छौ तऽ जइए से बने जमाइ तइए से घोटिया हम सब टिरुइया ना। तुइया कतऽ सब छौ के अपने द्वार पर? हाँ, बेच दे। बेच दे जो। ए, एखनी से हल्ला दंगा नहीं करबी, किछो न बजबी, राजनीति लग गेलै, ओनो राजनीति तेनो राजनीति, चुपचाप रह। नहि होइ गेलौ आ कते टाइम छौ? भए गेलै एते। जल्दी कर न, लेट होइ छौ। भए गेलै, भए गेलै। काका ओनो से एकदम बुझि गो है। काका। हाँ। से बुढ़िया गेलो से बुढ़बा के कहै लए, ओकरा के मेजबानो के कहै छौ। तऽ तोरा कथी लए जी उड़ै छौ, हम से पूछै छियौ। जी नहि उड़ता। तोरा हम कहने छियौ ने, गहुमन काटतो बिख झड़िए जेतो, पेस तो धामन काटतो बिख झड़ि जेतो, बिच्छू काटतो बिख झड़तो, कोनो भी बुझलियै। जानवर काटि लिअ तऽ झड़ि जेतौ। हाँ। लेकिन दसमा के भए छियै बिसना। हाँ। उ जे काटलकै ओकर बिख है दुनिया मे नहि छै झड़े वाला। तरीका हाँ, जान बचा के बुझलियै ने, ओना कारिस ने फेर तोरे झाड़ि दौ। कतौ नहि पड़तै, बड जोर करतै। हम सब राजनीति ओकर बुझि लेने छियै, तब हम ओकर पॉइंटे धए लेने छियै। तू जो ने अपन काम कर ने। आ नहि भेलो काका? कहै छै भए गेलै 2 मिनट मे मसाला तसाला ले तू कूट ने। देखा हम ताबे कुटै हाँ छी। प्याज त्याज आदि तादि सब चीज, गरम मसाला 1 पुड़िया के बदला में 3 पुड़िया दियौ, से छोड़े के नहीं छै, पास कहिए देबै। हे रे बाप हे, कने जल्दिए कर न, जो सब लै वाला छै ओहो सब भागि जेतै टाइम ई से। बनबै वाला छोड़ा से की कहै छै बुझलियै? की? ओ कहै छै कि आधा किलो मांस लेबै हमरो अपना मे। कहलियै ने देबै, भुजि कऽ खाइ लिअ। जल्दी कर, अढ़ाइये पद में खत्म कर। जाबे कारनी के भाव एते ताबे की कहै छै जे अथिये पार भए गेल। चल, कते हम सुनैत सुनैत अनसहज लागि गेल है पंचैती आ अथी। बौआ, पाठी जे काटली तऽ ई बुढ़िया के पाठी रे, बुझली से? बुढ़िया के पाठी? सुन ले हमर बात, नहि तोरा तोरा कुछो नहि कहै छियौ, तोरो को तऽ काटे वाला छी, खाय वाला छी। ए हाँ। या कते माउस के बिल बनल छौ, अंदाज करी तऽ? ये हमरो के 3-4 किलो के, 3 तऽ किलो। माउस कते हेतौ एहिमे? 7 किलो हेतै, 8 किलो। 7-8 किलो? हाँ। ई टोटल का टोटल माउस बेच दिहे बौआ, हमरा अंगना में कोई नहीं खेतो। ई अथी छै ने, सावन छियै ने, भरि सावन माछा नहि छै। हमर बाबू कहलकै काटि देलकै तऽ कोनो बात नहि, सबटा के सेल कए दे बौआ। हे तोरो के आशीर राखि कऽ जे जहाँ छौ सबटा सेल कए दे। ए कहलकै 2.5 किलो मांस। नहि हे रे खौकार, नहि बुझै छी तू। कथी जे भेलै? पेटबे छै कि लोटबे छै? हैया ओना की कहैया? कथी भेलै? मांस नहि राखबै, सबटा मांस के बेच कथी देबै। नहि बेच, नहि बेचबै हम, खेबै आर के नहि खायब, हम खेबै। ए तू खेबही तऽ नैहरा से उठा के लाबने रही, तू खेबही? नहि लाबने रहियै, एकर बुढ़िया मतलब की? पोसने छै, ओकरा बेच के पैसा लए के फेर दोसर पोसने पार्टी छै तऽ किनबै। हमरा नहि छै मतलब। मांस नहि रहतै एहिठाम। हम या काका केना खेबै? के नहि तोरा रहतै? नहि खेबै, अपन नहि चीज। खेबै। हे काका खेबही तऽ जो के खरीद के तब खइहे। खरीदना छियै, खियाना राछत नी छियै। ना तऽ राछत नी कते खाइ छै, ये कहिया हमे खेबै? तोहाँ खेतै। दिमाग स्थिर कर। दिमाग नहि स्थिर करबै, सुनो ने। मांस नहि रहतै। सावन भए गेलै हमरो के, हमरो के भए गेल सुन छै। ने बुआ, मांस के सेल कए दियै। नहि, हम सावन तऽ भादो में तोरा और के नहि खाइ छौ। नहि हेतै से। हम तऽ एको भादो नहि सौन छोड़ै छियै। नहि छोड़ै छियै ने? नहि। यहाँ अपना घर पर जाके खाउ। नहि यहाँ खेबै। अपना घर पर जाके खाउ। आ ई दूरि भए जेतै बकरी ने। नहि, हमर जिम्मेवारी छै, हमर संपत्ति छै। सही ने गे, केना करबी? हमरा से सुनू ने देखियौ कहै हे छी। जे जहिना छै तहिना रहू, मजबूर नहि करू से बात करै छी। हमरे नाम राम खेलन छी, ओहो बात बुझि लियौ। देखियौ तऽ दुनिया के वएह- खेलबै छी हम, हमरा यहाँ नहि खेलाउ। वएह बात कहै छियै, नहि सटतै ओते अपने नहि सटतै, खेबै। सब बेच देबै। अरे झगड़ा केला से नहि, आब की करबै? सबटा के बेच दै छी, सबटा नहि के हेतै, बेच नहि दै छी। बेचबै। चलू, नहि राखबै, नहि राखबै। एको किलो राखि ने ला। कुछो नहि राखबै। हमरे खातिर राखि ने ला। दिमाग के छौ खराब, गरम कथी जखनी दिमाग? भेलै ने एकटा बात कहू तऽ तऽ तखनिये हमरा- देबो मिर्गी हम उठा कऽ। हमर बात सुन ले पहिले। कथी हम सुन नहि ले? चलेने छलियै बकरी का। नहि। सार पता तोड़ तोड़ के नहि बकरी से नहि केना छली बुढ़िया, यहाँ कर बिकर कानै छै करती, लाज शरम छौ तोरा? तऽ ओकरा पेट जरै छलै तऽ कथी कटा पेट देलियै। पेट गले तऽ गोटी लाबि कऽ देबही कि एहि पार से ओहि पार कए देबही? डॉक्टर के 600 भए गेलै, कहै छै नहि ठहरत। तोरे कोन डॉक्टर कहलकै नहि ठहरत? पहिने लाबि कऽ कोन देलियै। डॉक्टर रहै? आधे घंटा मे ए, पार अहाँके भए हमरा जेतै। बात विश्वास नहि, धर्मा अहाँके गेलै। बड़ विश्वास यऽ। सिमराहा के धर्मा छै ने छोटका छोड़ा, हाँ। मरल रहै छै, अर्रा लागि गेल रहै छै, घारी देने रहै छै, तकरा तऽ एकेटा एक तऽ कैप्सूल हम मे नहि ठीक बुझै करा छी दै छै। एकटा आबू बात कहलकै हम बात घर मे नहि चुप। छियै, बाहर मे छियै, तू आबिते। काका के तू बाहर मे चुप। छै? ओ डॉक्टर। ए बेसी बुझै छियै। आ बाहर- कहलहुँ, हमरा अखनियो भेटल रहै, कहै छै डॉक्टर बाहर मे हमरा छै। लग झूठ बाजलो ने दे गे। काका चुप, तू एकटा बात कहू तऽ अहाँ काका से जे मुँह लगबै छै, अहाँके कनि शरम नहि, नहि गलत- यऽ? नहि। काका धन के लुटा देतै तऽ मुँह नहि लगबै, तामस कके लहरल लहरल के छै। अपना छै। तऽ अहाँके हमरा विश्वास नहि यऽ, हम यहाँ तऽ पर कहै छियै विश्वास रहितियै तऽ इएह दशा हेतियै। तऽ मरला कऽ की करबै, जियाल हेतै हमरा मर तऽ? जेतियै तऽ हमरा आओर काटितियै, तब काटि कऽ खेतियै। हे यो तऽ ठीके कहै छौ। ठीक है दुनू केना कहै पूछू छै तऽ पहिले ठीके कहै छै इहो तऽ ठीके अरे कहै छै। साँझ तक में बाप बुझि जेतै ओहो हँ बुझि नहि जेतै बुझा गेल छै किलो बात। ला ने हमरे टा हम खातिर। एको कनमा नहि लेबै बाबू हमरा कहि देलकै मांस नहि राखबै अंगना में तऽ नहि राखबै मांस यहाँ खेबै यहाँ अपना घर खाय चलि वाला आदमी कह सकतै तऽ जे हेतै से देखल जेतै हमहूँ देखै छियै से। देखै छियै हम देखै छियै। एही पाठी ओहि पर। जहिना पाठी के तू खत्म केलही ना अथी मुरे सुखौ छ घरमा हँ 3 दिन वएह चलते 3 दिन वएह चलते अरुआ साग आ जे मुरे बाबू सुखौंत। कहते बाबूजी जे कहते से हम करबै तऽ एकरा भुजिए के समझी राखि दियौ। नहि उ क्या किलो 6-7 किलो तऽ हाँ, 7 किलो। थोड़ा सा बनबै आधा किलो दए दही जमे मोस बेच जमे मस नहि हमर बेटा खेतै नहि बेचबै ओहे नहि खेतै। बौआ खेतै कोन बौआ बौआ के गाना ना मुड़िया चल धन पूरी नात ना ता चूड़ा फाके ना ना तीर तीरा करते बौआ बौआ नहि पकड़ै छै लोक खाय के बुझाय मन कलेजी ककरो तलेजी। नहि कलेजी खेतै छौड़ा दै छै मुँह पर। मुर्गा के कलेजी लाबि देबै खेतै मुरे समझी अहाँ सुखौंत। ने बुझै छियै देखलकै ये छौड़ा राजनीति फिट भए गेल आब अहाँ अधहो सेर लिअ अंतिम महत्व जेबै गाम आब हेतै जाय साइकिल मोटरसाइकिल हमे ना जाइ छी चलू जेबै तऽ अच्छा चलू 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 हम कतऽ जेबही? रह रह कनी आब हलामे हला सब घीच सब रहतो चलू। अथी करऽ पड़तौ हमरो हमरो साथी चल नहि नहि हम नहि लेबै बेकार कए गेलै चल ए अखन करी हमरो नहि साथे नहि मिस्टेक भए गेलै बोलो से कहलियै हमरा तऽ देखै नहि छी अच्छा ले जेना मन छौ तोरो के तेना फरिया हमरो के काम छै करै छी अच्छा ले अरे हेरो बा कहलियौ एहनो कहै कतौ सुनऽ रहै। ई सबके अखनी आगि नेस देने छै आ ई सब जे माउस नहि राखतै ने तऽ खेल तोरे बनबऽ पड़तै जते भाड़ा बर्तन उठा उठा पटक नहि करबो नहि छै सुखौती नहि छै मुरे अपने लेतै ताकै छी तू की ठीक जे अपना हाथमे छै अपनेसँ कर ने कहै तऽ छौ, ए, बिसना एहि के सब पर काटल विश्वास बीख नहि नहि करी। झड़लै आइ तक। ई छै ने हमर ससुर छलो दसना अरे काम लेकिन भेलो तोरे रे, ससुर छौ। यार ससुर के भए छै दुश्मन ई छै उजाड़े ला धन और जल धन छै हमर बाप के बेटा बनि गेल छै ई ई जे मन में बांटे छै ने हमहूँ दिमाग लगा लै छियै ने आब करि देलकै ससुर काटि देलकै एहन ससुर नहि चाही जीव हत्या करे वाला ससुर नहि तू चाही जेबी तऽ मृणाल मौस नहि देतौ नहि खेबै हम ससुराल छोड़ि देने छै हमरा छै कि ससुराल मे रे एकोटा नहि सार छै नहि सार बहिनी छै एकटा छलै कुलचो भी ओकरा लए लाबने छै ससुर तऽ हमर भंग भंग करैत रहै छै एना एना हे आबो दया कर की करू बुढ़वा कोन बुढ़वा दे सैत धे बुढ़वा जी के पातर छै एकरा की करियै हम ये 3-3 हजार 4-4 हजार टका के पाठी है तकरा खत्म कए देलकै खाइए के मन रहे हमरा खेती बाजार से कीन के आब तऽ गलती भए गेलै भए गेलै तऽ ओ गलती के डन भोगना चाही हनुमान जी गलती केलकै ओकरा छोड़बे ने केलकै भगवान कते हल्ला के जेना आबू कहै छी हाँ अंगना आबू ने कथी कहै छै घर आबू अहाँ सब ए चलू तब यहाँ हमरा अखन पाठीके पेट झरैत रहै तऽ कटिया देलियै तऽ ई सब दूटा गरमाइ छै सैटा आ हमर काका आयल रहै तऽ भगबै छै सैटा देखा दै छियै ने से केना होइ छै से काम करबै ओहिना रहतै मन दै छै कि देखा दै छियै अखनिए सैटाके देखी देखी जेना आँखिमे जेना बाण मारि देलकै रतौ नहीं मन से कतौ देखी कोन बेमारी पकड़ि रहल छै एना झाड़ तोरा बेमारी पकड़ल रहतौ रखा मन पकड़तौ जेबो करबी अपना लैरा ससुरा ओतऽ देबी तऽ नहि छोड़ हमरा लए नहि हमरा जीबी से भाग को चुनाव तोरा पानि धुधुर भेल छौ जीबी हमरा गै गै नगिनिया हमरा से लड़ाई लगबै छी तू सबसे लड़ाई लगल भेल तब हमरा से लड़ाई लगबै छी सबका हमर काका के तोर के बात कहबी एकना एकटा तऽ गलत चाटि कऽ तब एकटा ओगरना छौ सएह गमै छी तू हमरा घर के बिगाड़े वाली है गै सत्यानाश करे वाली सब सत्यानाश हमरा हमरा तू केना छी तू तोरा त हम छोड़बा तोरा छोड़बो तोरा बुढ़िया से कर्म एहन दशा कर तोरा एहन दशा करबो जे तू बुझि लेही चिन्ना छी तू हमरा हां चिन्ना छियो चिन्ना छियो निर्लजिया नहि तऽ खतरा लाज शरम छी। एको रत्ती नहि छै ज्ञान नहि छौ लैरा भीख मंगा कथी लए जेबै? कथी लए जेबै? छी ने ओहि पर दिया छी तू हमर बाप हमर काका करर बा तोरा के बड़ धनी बड़ रही भगवान सब कतौ हां रहतै रहतै बेसी रहतै। दिन सुटा छोकरी धोइ ए, देबो कोना गेल है राम खेलना बा ई देखरा देखा ओकरा मन के ठीक कर पहिले देखलक और मन कते चढ़ गेल छै केना केना हमरा सब किछ के फेंक देलका के हमरा मारल कथी लए ई सब फेंकै ई सब के राज छी हमरा घर में राखि देलकै। पार्टी हमी काट लिया हम जान बीच के काहे मारे चले पार्टी तो उनटाले कटा देली तो उनटाले हमरे मार से तारी तारी फेंके से दे सब किछ आबि के दही लए के मारऽ हम लगलै रहबो हमरा केने रहियै द्वार पर तऽ सोहो तऽ नहि कहलक दुनू काका या भतीजी मिल कऽ फटाक सिना ओकरा देलक सब फेंके कथी भेलै अंगना ये देखी ने सब भाड़ा बर्तन सब कुछो फेंके सब किछ फेंक देलकै आब के छै बोरा धए देलकै छिपा दे फेंक देलकै तऽ हदी सब किछ फेंकै छै दौड़ दौड़ हमरा लग में जाइ छै मारै लए हैं फेर राजनीति ठीक भए गेलै अपनो आर गए देने जाइ छी तऽ ओ सब ओहि देने छोड़ि ना दे बाबू एवढे दे लूज का रे मुड़ी टा एकटा और एक सेर मौसे बोलो राखि दे मौस नहि एकोटा कोनो चीज ना राखबै सब किछु बेच दै नहि राखि ले मुड़ी राखि मोर ले मौस का दांत तोड़ देबो हो ठोर ये बड़ा तोर तार ऊपर होइत रहै छौ सुन मौस राखि दै छी नहीं नहीं लगे छै केहन जना गिर लेतै लोक ले ले उठा के रखा मौस राखि दे तोरो काका खतरा रख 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 सब मुँह से कहलियै जे खाना बेच लेतै सबटा एकदम सब एकदम पेट जे झड़ल छै ने हमरा मन नहि भावैए झड़ल भावना नीक केलह मेहमान बहुत सोच तोहर बढ़िया छै ए एतऽ घर में घौना करै छै एकरा चाही ने मौस हे, दे। पेट झड़ै छै ने घर में ई फौजी एना उठा तऽ के बेच दै राखि छै। देना छै खातिर फौजी ऊपर उठा के के राखि राखि मुड़ी राखि लै छी ओहिमे जा कुछ मुड़ी वाला ठीके रहतै पेट नहि ने झड़ै छलै मुड़ी आ मुड़ी ठीके। नहि ने झड़ै हम छलै तऽ कहै छी जे 200 टके हेतै ओकरा ओकरो साथ नहि सेल नहि कए नहि, नहि, ओते हमर अथी काका एगो बेर ने कहै छै माउस खेबै अखनी देखियौ तऽ कहै छै आ सब हमर काका के भगबै पे लागल छै ना हे गे। हम जब ही कहै भागि छै जेबै नहि खेबै तबो कहलियै हम मौस तोरा राखि दे। कथी होइ छौ हम तोरा होइ छौ कहलियौ की तू ने। की होइ छौ तोरा हमरा कथी तऽ एकरा की होइ छै हम ही करबै हम ना तऽ छोड़ ने, जान के तऽ ओ अहिना छै। तो जो ना तो जे मन तो से करियो महान अरे राखि दै छै मौस लागल छी ओकरा पास। कभिया छी गहुमन जकाँ राखि दे खबै। राखि दे रे कथी लए से दुनू सास पुतोह नहि कहि दे। नीचे रह मसाला तसाला हाँ मसाला जा कुटा टेंशन नहि ले कुटबै ओ की मसला कहै छै जे- हाँ जान जान कुटक ना जाइ छी। मांस राखि लै छी सब भी तामस झेड़ सुन ना सब तामस बे बता भए गेल आँखि जी जान के तऽ समधिने छै खतुर कान। हम की करबै खुर खुर हाँ अते चीज राखि ले गुदी गोदिया भोटी भोटी नहि राखी केहन गप बाजै छै बिक्सा बात तोरी के मुँह से जब कहै छियै समधियो नहि खेबै हम गै। खाइ छै आब छियै तऽ खा ने लिअ नहि आब खेबै। ले लियौ यौ, ना। यौ, कते चिकना घर अरे सुनू ना भाला जान के तऽ तोहर में खराब छै खतुरनी छै हम हम की खराब करबै छै बड़ी किया नीक ने लगै छै समझी सुनैत मुँह एहन गप छोड़ि बजै दे, छौ। ओहिना बड़ी बजै नीक लगै छौ एहन गप बजनाइ हैं? आँखि जी जी कान गुदी गुदी कपार आ सींग सींग। आ खुरी उ नहि देबै ककरो। अते राखि ली उ नहि देबै ककरो अते राखि ली जे चीज अपने छै तऽ अपने खाउ हाँ वो अपना रख हाँ बाद बाकी बेच दी बेच दियौ नांगेरो हाँ नांगेरो हाँ, ना सुनू हाँ, वो- ना। टमाटर धनिया लाबि दियौ ना हम लाबि दै छी बेस जाओ यहाँ बैठना रहो बाबू अपना से रहो यहाँ नहीं डाबर लाल के तो लाल ला के हाँ। दांत मज ली जो खाली भोटी ला देबो हमरा खाइ नहीं खाइ छियै दिनो के मुंह भपकैत रहियै जाओ दांत माजू हेतै हेतै तब संग संग खा अखनारि बखनारि हमरे अंगना मे ढेरिया गेलै सैठा आबि कऽ छोड़ दे ना चढ़ गेलै खेल पर आब अपने दू चारि दिन एना ओना हेतै खुर तुर खेतै बकरी के दिमाग देबै बकरिए नहि भेमिया लगतै चल जाइत रहतै अपन की लगा के अंगना मे जीवन उड़ा के ककरो न सुन की बुझाइ छौ कथी बुझाइ छौ कम दिमाग छै हमरा दसना के बेटी छियै आ बिसना के भतीजी छियै तऽ वएह दिमाग लगबै तऽ एहिठिना सब प्राणी ओगरा न छियै रहै छी सकी गहूम दाय हे गे हाँ कहलियौ गहुमन के कटला हाँ धामन के कटला केहन केहन गप बजै बिच्छू गेलै के दुनू बाप कटला। सब बिख संसार बात ई बजै छै सब बिख झड़ि जेतौ हैं? हाँ आ दसना के भाय बिसना जे छै हाँ। हाँ ओ ओकर जे बीच नहि छै गतर में चलैवला। काटल के ओ शरम पहुंचायत हाँ। ओकर बिख किया एहन दुनिया गप केहन छै तब बजै अच्छा भेलै धिया टेंशन नहि ले नहि ले जखनी बकरी के दिमाग खेलकै हाँ बकरिए जोगार राइड मारऽ लगतै छोड़ ने ओकरो नहि नीक लगऽ लगतै ओकर बेटियो भतीजो के नहि नीक लगतै कोंठ पर हाथ दए के आब कते कहबै कखनी जेतै आब तऽ ओकर हमरा तऽ जमाई- मन है जे काल्हि जेतै से अखनी जा अखनी जेतै छोड़ि दही ना आँखि देबै खाय लए ओकरा खूर देबै आ दिमाग देबै बस चलू ने जेबै चौक दिशा नहि आइ नहि जेबै चलू एक बेर भए आबै छी नहि छोड़ यऽ संगमे पैसा हाँ? आ कते दिन भए गेलै हम घर गेलियै है एहिठिना टाका छै कोनो खाता छै हमरा? एहिठिना तऽ यौ अहाँ खैनियो कीन के नहि खाइ छी यौ। देखियौ तऽ ओ ये नहि रहै छै तऽ आँय? कोनो से कहै न अहाँके चाय के पैसा लगैया ने किछो के लगैया तऽ पैसा खर्चा भेल कतऽ लए के एले ने रहियै आ गाड़ी घोड़ा में भाड़ा खाए पिए कते टाका लए कऽ हम चलै छी कथी छोड़ दियौ 10 दिन हमहूँ नहि जेबै जही चौक पता में खाइ छै वही में सब करम कर जाहि नहि से नहि करना चाही समझी अहाँके छोड़ि दे चुपचाप रहियौ हँ जाउ नमस्कार दर्शक महानुभाव हम राम खेलान नमस्ते हम फुलचोरी नमस्ते हम दसों नमस्कार हम रामचंद्र हम सब जे एगो वीडियो बना रहल छी ओहि कहानी के नाम छियै फुलचोभी के प्यार में धोखा पहला भाग से अपने सब देखबै ने तऽ पूरा बात सेटिंग भए जेतै पूरा बात समझबै ई वीडियो एकटा सीरियल के हिसाब से बनि रहल छै जी जेकि भाग भाई भाग बनल छै जे दर्शक महानुभाव हमर चैनलके सब्सक्राइब नहि केने छियै प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनलके सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ लाइक कए दियौ कमेंट लिख दियौ और जाइत जाइतमे बेल आइकन घंटीके दबैयै नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।